हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। हम आबि गेल छी लाइव अहाँ सभक समक्ष आओर हमरा संगे जे लाइव मे जुड़ल छथि श्वेता सोना जी, तऽ ओ कोनो पहचान के मोहताज नहि छथि, अहाँ सब घर घर जनै छियनि। तऽ बहुत बहुत स्वागत अछि श्वेता अहाँके हमर अपन फेसबुक पेज पर। बहुत बहुत धन्यवाद और सब जते भी लोग देख रहल छी हुनका सबके भी प्रणाम नमस्कार। तऽ सबगोटा जल्दी जल्दी जुड़ू, हमसब आबि गेल छी। जहिना अपन 4 बजे कहने छलहुँ तऽ हमसब आबि गेल छी। हमरा सबके 5 मिनट लेट भेल किछु टेक्निकल इशू के पाँच छओ वजह मिनट से। लेट छी कियाकि कनी समस्या भऽ गेल छलै, हमर मोबाइल मे आवाज नहि आबै छलै। तऽ ओहि दुआरे हमसब 5 मिनट लेट छी, ताहि लेल क्षमा। आओर अहाँ सब जल्दी जल्दी जुड़े जाइ जाउ, तकर बाद से हमसब अपन बातचीत शुरू करब। तऽ हमसब आइ आबि गेल छी लाइव। बहुत खुशी से ई लाइव हम कऽ रहल छी जे एतेक नजदीक में हम और दुनू गोटा एक आस पड़ोस के छी, तऽ अहाँ सबक बीच, हाँ, दुनू गोटा अगले बगले के छी। अहाँ सब बहुत रास हिनका रील में अहाँ सब देखै छियनि, बहुत दिन से देखै छियनि। आइ रियल लाइफ के जानकारी आइ श्वेता जी देतैथ अहाँ सबके, तऽ ताहि दुआरे हमसब एलहुँ हन जे सबके अगले बगले के छी। तऽ श्वेता, पहिने अहाँ अपन परिचय दऽ दिअ मिथिलावासी से। अहाँके रील में तऽ सब देखै छथि, लेकिन अहाँके सासुर नैहर कतऽ से छी से कनि अहाँ परिचय दऽ दिअ मिथिलावासी। पहिले तऽ सब गोटे के फेर से प्रणाम। और हम तऽ बिहारे से छी, अपने मधुबनी से छी, मधुबनी जिला से छी। और मधुबनीये हमर नैहरो अइ, मधुबनीये हमर सासुरो अइ। हमर बस एतबे में हमर परिचय समा गेलै, कियाकि मधुबनीये से निकलि कऽ फेर हम मधुबनीये में आबि गेल छी। बहुत नीक, हम बहुत नीक। हाउस वाइफ छी, वीडियो बनाबै छी। एक्स्ट्रा टाइम जखन निकलैया काम वाम से तऽ बस वीडियो बना कऽ अपन टाइम पास करै छी। नहि नहि, बहुत सुन्दर, अहाँमे मल्टीपल टैलेंट यऽ, बहुत सुन्दर काज कऽ रहल छी और पूरा मिथिलावासी अहाँके एतेक रास स्नेह दै छथि। तऽ बस अपना सबके लाइव आबैके यऽ ने श्वेता, की हमरा सबके सब रील में देखै छथि, कनि रियल लाइफ में जानथि और कतेक कतेक सरल स्वभाव के छथिन ई, से अहाँ सब तऽ देखबे करै छियै। तऽ आइ हिनका बारे में, हाँ, हिनका बारे में जानल जेतै, बुझल जेतै। तऽ सबगोटा के स्वागत अछि, हमरो तरफ से बहुत बहुत स्वागत अछि, अभिनंदन अछि। सबगोटा जल्दी जल्दी जुड़ियौ अपन लाइव में। और अहाँ सबके अगर कोनो फरमाइश छै, फटाक से शेयर करैत जइयौ लाइव के। बिल्कुल बिल्कुल, तऽ बिल्कुल एक एक शेयर अहाँ सब करैत जइयौ, ताहिसँ कि बेसी से बेसी लोक जुड़ैत जेथिन। तऽ सबगोटा के बहुत बहुत स्वागत। पूजा कुमारी जुड़ गेलथि हन, हमर बहिन छथि। सबगोटा के बहुत बहुत स्वागत, अभिनंदन। तऽ श्वेता, अहाँ पिछला कतेक दिन से अहाँ सोशल मीडिया पर मे अपन काज कऽ रहल छी? हम तऽ हमरा आब तऽ हमरा बुझाइया लगभग 5-6 साल भऽ गेल, कियाकि आब लोक सब शुरू कऽ रहल छथिन फेसबुक पर, इंस्टाग्राम पर, लेकिन हमरा सबके टाइम में टिकटॉक छलैया। जखन से हम मैथिली में बनेनाइ शुरू केलहुँ तऽ टिकटॉक पर हमरा लगैया, हमरा लागैया जहाँ तक जे टिकटॉक पर सबसँ पहिले मैथिली में बनेनाइ शुरू केलहुँ हम, तऽ हम तही टाइम से छी। तऽ हमरा किछे दिन भेल छलै, 3-6 महीना के आसपास हमरा वीडियो बनेनाइ भेल ही छलै टिकटॉक पर, और वायरल भेले भेले छलहुँ कि ताबेत मोदी जी टिकटॉक बंद कऽ देलखिन। कोनो बात नहि। हाँ, तऽ तकर बाद फेर हम इंस्टाग्राम पर शुरू केलहुँ। कहलियै जे नहि, घर बैसल बैसल तऽ ओनाहो बहुत बोरियत होइत रहै छै, तऽ ओहि लए आओर वजह नहि छलैया, तऽ सोचलहुँ जे चलू तहन इंस्टाग्राम पर शुरू करै छी। लेकिन पब्लिक के एते प्यार भेटल जे इंस्टाग्राम पर भी बहुत जल्दी लोक सब फेर फॉलो करऽ लगलखिन, पसन्द करऽ लगलखिन। तऽ अखन हमर इंस्टाग्राम पर भी 2 लाख से ज्यादा फॉलोअर्स अइ। और फेर ओतऽ हमरा बनेला 1-2 साल भऽ गेल, तखन आब अखन हम सोचलहुँ जे चलू फेसबुक पर भी शुरू करै छी, कियाकि मैथिल लोक तऽ हर जगह छथिन और फेसबुक पर तऽ किछु ज्यादा ही छथिन। और हमर हमेशा से इएह मोटिव रहल है जे चलू अपन भाषा में बनबै छी तऽ अपन भाषा के कनि और विस्तृत करी, तऽ फेसबुक से बढ़िया माध्यम और कोनो बुझायल नहि, ताहि दुआरे फेर तखन आब हम अखन 1 महीना से फेसबुक पर भी एक्टिव छी। बहुत नीक, बहुत बहुत बधाई अहाँके। जहिना अहाँके इंस्टा पर प्यार दै छथि पब्लिक, तहिना अहाँके फेसबुक पर सेहो देतैथ। तऽ बाकी हमरा तरफ से, हाँ, हमरा तरफ से सबके अपील जे जहिना हिनका इंस्टा पर स्नेह दै छियनि तहिना सब गोटा उठि के आबि जाइयौ फेसबुक पर आओर हमरा आर श्वेता के अहाँ सबके बताबी जे बहुत चीज मिलैया। हमहूँ मधुबनी जिलासँ इहो छै, बहुत चीज कॉमन यऽ, जेनाकि हँ बहुत चीज कॉमन यऽ, जेनाकि परिवारमे रहि कऽ एकटा हम बताबी हिनका बारेमे जे किया अथी भऽ गेलै गे, किया कटि गेलै? नहि नहि अइ अच्छा अच्छा, एक मिनट, हँ हँ ओ अथी स्क्रीन पर से हटि गेल रहै। तऽ हम बता तऽ हम बताबी जे एकटा परिवारमे रहि कऽ कोनो एक्स्ट्रा काज केनाइ बहुत टफ होइ छै। जे भी केओ परिवारमे हैब तऽ ई बात बुझैत हेबै। ई चीज हमरा हिनकामे बहुत नीक लागल। आ दोसर चीज हमरा बहुत नीक लागल से तऽ अहाँके दिलके बात बतबै छी जनता सबके सामने जे हमरा बहुत नीक लागल जे बहुत अहाँ दिलके साफ छी। कियाकि देखियौ कतबो केओ कोनो चीज बढ़िआँ लिखै छथिन अपना मिथिला मैथिलीमे, एक से एक क्रिएटर छथिन, एक से एक राइटर छथिन, एक से एक सिंगर छथिन, तऽ जल्दी किनको दोसर चीजके केओ फॉलो नहि करै छथिन। नहि करै। आ भगवती अहाँके, भगवती अहाँ माँ से ओ मल्टीपल टैलेंट देने छथि जे अहाँ खुद लिखै छी, खुद एक्टिंग करै छी। बहुत नीक। हम तऽ बहुत दिनसँ अहाँके देखै छलहुँ हन, एहन समय भेलै तऽ ई चीज नहि छै। ई चीज अपना मिथिलामे बहुत अभाव छै जे हमर चीज अहाँके नीक लागल, अहाँके चीज हमरा नीक लागल। तऽ आइ अपना सबके जे लाइव आबैके छै पर्पस, मतलब हमर इएह, तैं अहाँके हम कहलहुँ जे अपना सब चलू एक बेर एक दोसरके साथ दी। तऽ हमसब एहि दुआरे एक संगे एलहुँ हन जे देखियौ हमरा सबमे प्रेम देखियौ, एकता देखियौ। ई एकता बहुत जरूरी छै। एकता के नींव रखै लेल जे हमसब अहाँ सबक बीच आबि गेल छी। तऽ बातचीत फेर आगू हेतै। तऽ श्वेता, अहाँके सबसे बेसी जे वायरल यऽ, सबसे बेसी जे वायरल यऽ से अहाँ अपने चारि लाइन सुनबियौ श्रोता के, जे जे पर अहाँके बहुत रास मिलै। ओना तऽ आब कियाकि एखन हम बहुत आब लम्बा समय से छियै तऽ हमर बहुत सारा वीडियो एहन छै जे बहुत ज्यादा व्यू, बहुत ज्यादा लाइक्स में गेल छै, लेकिन तैयो एकटा वीडियो एहन जरूर होइ छै सबके जीवन के जे ततेक वायरल भेल रहै छै जे सबके पता रहै छै। तऽ हमर एकटा वीडियो अइ जे सबके शायद पता हेतनि, जे हमर राखी वाला वीडियो वायरल भेल छले, जे मुंह पर मास्क बान्हि देब वाला, अगर देखने होइए तऽ। ओहो जहन टिकटॉक पर बैन भऽ गेलै तऽ ओहि साल जे रक्षाबंधन छलै तऽ ओहिमे ओहि टाइम कोरोना आबि गेल रहै, तऽ ओहिमे बनेने रहियै जाहिमे मने भैया कहै छथिन जे हम पुछलियनि जे हमरा रक्षाबंधन मे अहाँ की गिफ्ट देब, तऽ हमरा कहलखिन जे 1 साल के सैनिटाइजर। तऽ ओहो हमसब डिसाइडेड नहि बनेने रहियै, हमसब नॉर्मल बाते करै छलियै, लेकिन आदत होइ छै ने, पहिले तऽ नॉर्मल बात कऽ लेलियै, लेकिन ई फनी लागल ने कनि, तऽ फेर कहलियै चलू एकरा रिकॉर्ड करै छी। हम पुछलियनि जे भैया हमरा अहाँ एहि बेर रक्षाबंधन मे की गिफ्ट देब, तऽ कहलखिन 1 साल के सैनिटाइजर। तऽ हम कहलियनि ठीक छै, तहन हमहूँ राखी छोड़ि दै छी, मुँह पर मास्के बान्हि देब। तऽ कियाकि ओहि टाइम कोरोना एकदम चरम पर छलैया, तऽ पता नहि किया लोग एतेक ज्यादा रिलेट कऽ गेलखिन ई चीजसँ। ई वीडियो एतेक ज्यादा फेसबुक पर शेयर भेलै, लाइक गेलै। ओहि टाइम मे तऽ हमर पेज नहि छलए, तऽ हमर पेज पर तऽ नहि भेल, लेकिन बाकी बाकी पेज पर ओहि टाइम मे हम एकटा स्नैक ऐप पर वीडियो बनबै छलियै, ओहि ऐप से लऽ कऽ केओ फेसबुक पर शेयर कऽ देलखिन, आओर तकर बाद ओहि पेज से ओहि पेज, ओहि पेज से ओहि पर तते शेयर भेलै। तऽ ई हमर सबसे ज्यादा अइ। आ बाकी आब इंस्टाग्राम पर सास बहू वाला सबसे ज्यादा होइत रहैया, जाहिमे हम सास बहू के नोक झोंक वाला बनबैत रहै छियै, तऽ से सब वाला बहुत ज्यादा होइया। बिल्कुल, अहाँके एहन कंटेंट रहैया जे जैसे कि समाज में कोनो तरह क्षति नहि हो, सब परिवार बैस के अपन देख सकै छी। हँ तऽ हँ हमर वीडियो बनबऽ के एकटा मोटिव तऽ पहिले इएह छलै जे मैथिली भाषा मे बनाबू, अपन भाषा छै तऽ चलू अपन लोक के, हमरा की हमरा कोन जरूरत छै जे भाई देश विदेश के लोग हमरा चिन्है, हमरा तऽ अपन इम्हर के लोग सब चिन्ह लिये उएह काफी छै, या ई बुझे कम से कम जे हँ ई भाषा के लऽ कऽ भी आगाँ बढ़ल जा सकै छै, या ई बाजऽ मे कोनो एहन खराब, मतलब आब जे एकटा होइ छै ने जे नहि दोसर लोग मे लोग मैथिली नहि बाजै छै। आब तऽ खैर बहुत बदलि, अखने हम देखलियै 5 साल मे बहुत बदलाव देखलियै, कियाकि आब मैथिली के लऽ कऽ लोक एकदम अलग अलग कंटेंट बनबै छथिन, बहुत ज्यादा वायरल भी छथिन, लेकिन पहिले ई सब एहिसँ बेसी छलैया। आओर दोसर बात ई छै, ई छलैया जे हमेशा दिमाग मे ई चीज रखै छियै जे हमर वीडियो हमरो मम्मी पापा देखथिन, हमरो सास ससुर देखथिन, तऽ एहन भाषा नहि, एहन भाषा नहि हेबाक, कियाकि मैथिलियो मे बहुत सारा गालियो गलौज एहन होइ छै ने, एहन भाषा नहि हेबाक, एहन पहनावा नहि हेबाक चाही जे देख कऽ खराब लागि जाय जे ई की पहिर लेलक। आ एहन कंटेंटो नहि हेबाक चाही जे एकटा होइ छै ने असर्धेसन के किछो बना लेलक या केहनो गन्दा गाना पर बना लेलक, तऽ हम ई सब चीज के कनि ध्यान मे जरूर रखै छी और ई हम अखन तक तऽ बरकरार करैत एलियै या और आगे भी करबै। एकदम एहि चीज मे कोनो भी एकदम एकदम। अगर 5 साल अहाँ करैत एलियै हन तऽ आब कोनो चांस नहि नहि छै। नहि कोनो, कियाकि कोनो चीज के ने शुरुए मे होइ छै। अखनो बिल्कुल देखबनि जे 6 महीना मे आबै छथिन, वायरल भऽ जाइ छथिन, किया तऽ हर एक व्यक्ति जुड़ल छी सोशल मीडियासँ। आ अहाँ जतेक 5 सालमे केलहुँ, भऽ सकै केओ 5ओ महीनामे कऽ लै छथिन। हँ तऽ हँ हँ हँ, तऽ जेना फास्ट फूड अहाँके जतेक स्वाद लगै छै खायमे, ओतबे लीवर किडनी के डैमेज करै छै। सही बात छै। तऽ ठीक ठीक ओहिना छै जे अगर केओ अश्लील गाबि कऽ केओ अगर पहुँच तऽ जाइ छथिन, लेकिन अपन समाजके ओतबे क्षति होइ छै। तऽ बस हमरो उएह तैं कहलियनि श्रोता भगवान सबसँ जे हमरा दुनू गोटा के कॉमन सोच, बहुत रास सोच सब बिल्कुल। अछि। अहाँ आब अहाँ हमरा बारे मे बतेलहुँ तऽ हमरो भाय कर्तव्य बने अहाँ बारे मे। अहाँ अहाँके देख कऽ हमरा एहि दुआरे नीक लागल एकटा हमरा ने अ, हेलो, देखाई दैया की? अ, हेलो। कटि गेलै की? हेलो। हँ, बस बीच मे किछु किछु टेक्निकल। कटि जाइ छै ने। हँ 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 हँ, हँ, बीच मे तऽ किछु इशू कंटिन्यू। भऽ जाइ छै। हँ, चलू कंटिन्यू। आवाज आबि रहल अइ? हँ। हँ हँ, आबि रहल अइ। तऽ सब गोटा के ई सब कनि मनी इशू लए ओहि सॉरी, बीच मे पता नहि की दिक्कत भऽ हँ जाइ छै। हँ। तऽ हम, हँ, तऽ हम जखन पहिल वीडियो दीदी के देखलियनि तऽ हम इएह वाला देखलियनि जे 1 घंटा मे कऽ लै छी हम घरक सबटा काज। हम एना कऽ के ई वीडियो देखलियै जे हमरा एकदम रटाक गेलै जे 1 घंटा मे कऽ लै छी हम घरक सबटा काज, आधा घंटा सोचै छी तरकारी की बनायब। तकर बाद हम हिनकर आईडी स्क्रॉल केलियनि, हम ई देखलियै जे भाई एहि मतलब ई नहि हम कहब जे एहि उमर मे कहब, हमर ई मतलब नहि जे बेसी बूढ़ भऽ गेल छथिन, लेकिन फिर भी एकटा फैमिली प्रेशर एकटा महिला पर की होइ छै ने, हम सब सब महिला अच्छा से समझ सकै छी, जे फैमिली मे रहैत काम कऽ रहल छी ओहो, या जिनका काम करैके इच्छा होइ छनि लेकिन फैमिली के वजह से नहि कऽ पाबि रहल छी ओहो, ई सोचै छथिन, बुझै छथिन जे कतेक दिक्कत होइ छै। हम सोचलियै भाई साहब इनमे कतेक टैलेंट छै, मतलब एते सुन्दर लिखै छथिन। आ तकर बाद हम हिनकर लगातार 10टा 15टा रचना सब देखलियनि स्क्रॉल कऽ कऽ, हर एक वीडियो हमरा रिलेटेबल लागल। तऽ हम सोचलियै जे नहि, एहि चीज के एप्रिसिएट जरूर हेबाक चाही। और हमरा ई चीज तऽ कखनो सही नहि जे अगर हमरा इंस्टाग्राम पर या टिकटॉक पर बेसी फॉलोवर रहल तऽ जकरा कम फॉलोवर छै तकरा फॉलो नहि केनाइ या ओकर टैलेंट के कदर नहि केनाइ, ई सब हमर समझ से परे जे लोक ई सब किया करै छै। अगर अहाँ मे टैलेंट अइ तऽ अहाँ जीरो फॉलोवर से भी किया नहि शुरू केने छी, हम अहाँके साथ छी। तऽ हम एहि दुआरे हम सोचलहुँ जे नहि, आब पहिले दीदी के रचना पर बनायल जेतै दू चारि टा पाँचटा वीडियो। एतेक नीक नीक, बहुत नीक लागल हमरा, बहुत टैलेंटेड तऽ छथिन और आब आब ई चीज सब शुरू केलखिन हेँ, यानी कि इहो अपन परिवार मे बहुत चीज देखने हेथिन, सुनने हेथिन, तैं ई पहिले नहि बिल्कुल शुरू कऽ कऽ आब शुरू कऽ रहल छथिन। तऽ ई एकटा हमही सब कऽ सकै छी परिवार के मैनेज करे, हमही सबसँ, मतलब एक महिला के ही ई टैलेंट छै जे परिवार मैनेज करैत अपन भी सपना पर कनि एहि उमर मे ओ ध्यान देलखिन। अहाँके मतलब ई करऽ ला तऽ दीदी अहाँ पहिलो शुरू कऽ सकै छलियै, लेकिन किछु तऽ वजह हेतै जे बिल्कुल अखन आब अहाँ शुरू केलियै। हँ तऽ हँ, ई बिल्कुल चीज बिल्कुल, बहुत रास वजह छै एकर। हँ, एकर तऽ ई वजह छै जे हँ, हम जे जे परिवारमे एलियै ने तऽ हमर बियाह भेलै ने, तऽ हमर ससुरके उमर 85 साल छलनि। तऽ एहिसँ सोचि सकै छियै जे 85 साल हुनकर उमर छलनि, साउसोके 80 साल छलनि। तऽ आ अपन लगले लागल हमरा धिया पुता से भऽ गेल। तऽ परिवारमे एहि तरहसँ हम जकड़ि गेलियै ने कि मतलब हमरा करबट लै के समय नहि भेटलै। लेकिन किछु, हँ, किछु करऽ के समय नहि भेटलै, तऽ मतलब हम तैयारी अपना आपमे हमेशा रखलियै। कारण जे देखियौ, अगर आइ भगवतीके इच्छा भेलनि, एगो इत्तेफाक भेलै, चमत्कार भेलै, तऽ आइ एते गोटाके समक्ष छी। नहि तऽ हमरा अहाँके एक से एक रोल भेटल जाइ छै ने, जिम्मेदारी बढ़ल जाइ छै ने। एकटा जेनरली लाइफमे पहिले बेटी भेलियै, बहिन भेलियै, किनको पुतोहु भेलियै, पत्नी भेलियै, फेर दादी हेबै, नानी हेबै, तऽ जिम्मे ई चीज अपना मोन, हँ। अहीं अपन रचना मे तऽ कहने छियै, सब चीज तऽ हमही छी, भनसिया, मास्टरनी, सबटा छी हम। कोनो स्कूल के मास्टरनी नहि छी, धिया पुता के पहिल गुरु छी। 5 मीटर के थान पहिर कऽ, कियाकि साड़ी पहिर कऽ हमेशा, हँ। याद नहि, पहिल लाइन नहि याद छल हमरा, तऽ हम बीच में कहि देलहुँ। पाँच मीटर के थान पहिर कऽ घर के हम सम्हारै छी, तैयो हमरा कहल जाइया भरि दिन की करै छी। सही बात छै। तऽ भरि दिन देखै की छियै। करै छी तऽ मतलब सब फॉलो करै छी एकदम सबटा, हम एकदम बहुत देखै छी, एहन देखै छी जे एक बेर याद कऽ लै छियै। तऽ इएह अहाँके बात छै। तऽ हर रास्तासँ हम अपने गुजरल छी आओर नोटिस करैके हमरा बहुत रहल बच्चेसँ, कोनो भी चीजके, कोनो कविता रहै, देश विदेश। कनि अपने पत्रकार छथिन हमर हसबेंड, तऽ हमेशासँ पत्र पत्रिका पेपर पढ़ैत रहलहुँ, तऽ हर चीजपर हमर। आओर एगो चीज हमरा ई आदत यऽ ने कि कतहु कोनो चीज भेल ने, हम ओकर अपन एगो अदालतमे अपने निर्णय कऽ देलहुँ कि नहि तऽ ई फल्लाँ सङ्गे सही भेलैया, फल्लाँ सङ्गे गलत भेलैया। तऽ ई चीज जिनका आ उम्र नहि होइ छै, देखैत हेबै। आओर हमरा बहुत चीज, हमरा जते गोटा मोटिवेशन के वीडियो बनबै छथि, तऽ तिनकर हम बहुत बड़का फैन रहलहुँ, चाहे संदीप महेश्वरी रहथि या लॉकडाउन के बाद खान सर एलथि, हँ, अमिताभ बच्चन भेलथि, हुनका हरिवंश राय बच्चन जी के, तऽ कुमार विश्वासके हम बहुत बड़का फैन। तऽ हम ने सङ्गे सङ्गे अपन देखैत रहै छलहुँ, तऽ शौख तऽ सबके होइ छै कि जे हँ अपन तऽ अपन सोचै छलहुँ जे हँ, किछु ने किछु अपन अर्जन कऽ के राखी, आओर की एहिसँ आगाँ बच्चा सब जरूर आगू हेतै। तऽ बस, तऽ जिनका लागै छनि जे कोन उमरमे नहि हेबाक चाही, तऽ जीता जागता हम उदाहरण छी जे 40के बाद तऽ हम अहाँ जीनाइ शुरू करै छी। अखनो श्वेता, अहाँ जतेक, हँ, अखनो अहाँ जतेक हरान होइ छी घरमे, तऽ 10 साल बाद आओर तखन अहाँ फ्री हैब, किया तऽ अखन अहाँके पीक पर यऽ। तकर बावजूद अगर अहाँ सम्हारै छी तऽ बहुत बड़का बात भेलै। तऽ हम ओहि पीक के खतम हेबऽ देलियै, जे जे हेबाक हेतै हेतै। आ हमरा कनि पढ़ै लिखैसँ स्नेह रहत, तऽ हम कनि सोचलहुँ जे शिक्षा लाइनमे किछो बैस के करब, लेकिन भगवानके एहन एलनि जे हमरा एम्हर आनि लेलखिन, आओर ई श्रोता भगवान सबके एतेक रास स्नेह, एतेक रास आशीर्वाद भेट गेलै जे अपने आप अहाँके ओना मिथिला पब्लिक मे इहो छै जे अगर कोनो चीज देखै छथिन तऽ ओकर कदर करै छथिन, ओहि पसन्द करै छथिन। ई चीज तऽ लोकके कमेंट मे देखा जाइ छै ने, पसन्द करै छथिन। देखा तऽ लेकिन बस वएह छै, जिनकर जिनकर सपोर्ट सच मे चाही, ओ कनि सपोर्ट करऽ सँ पीछा हटि जाइ छथिन, कियाकि हमरा सब महिला सबके ने, खास कऽ हम महिला पर बड़ जोर दऽ रहल छियै, कियाकि लड़का सब या पुरुष सब छै ने, जोर जबरदस्ती सब कनि लड़ि झगड़ि कऽ भी अपन बात मनवाए लै छै, कोनो उमर मे भी या किछु भी होइ छै ने। जेना बेटा सबके अगर कोनो ट्रिप पर जाके है, दोस्त सब संगे घूमऽ लए जाके है, तो लड़ो झगड़ि कऽ मम्मी मम्मी के मनाए लै छै। लेकिन बेटी सब नहि कन्विंस कऽ पाबै छै, कतबो बढ़िआँ अहाँ लॉजिक दियौ, अहाँके मम्मी पप्पा अकेले नहि जा देत। तऽ ताहि दुआरे हम कनि ई महिला पर ज्यादा अथी दऽ रहल छियै जे हुनका सबके जे सबसँ ज्यादा जिनकर सपोर्ट के जरूरत छनि, ओ छनि अपन फैमिली, आ खास कऽ महिला सबके लेल अपन माँ बाप से ज्यादा सास ससुर के सपोर्ट के जरूरत होइ छै। जे बात छै, कियाकि एक मिनट के लेल शादी के बाद अपन माय बाप कहतै जे हँ, ई काज कर या नहि कर, ओ ओते मतलब नहि राखै छै ओहि बात के। लेकिन जाबे अगर सास ससुर कहतै, ओ बात करतै, ओ भेलै सपोर्ट केनाइ। तऽ हँ, अगर अहाँ अपन घर परिवार मे देखै छियै अपन बेटी के, अपन बहू के जे कोनो चीज मे अगर टैलेंट छै, तऽ हुनकर जरूर साथ दियौन। आब आइ काल्हि के जमाना मे महिला सब भी बहुत नाम करै छथिन। और जिनकर एकटा चीज आर हम दीदी बताबऽ चाहब, कनि बेसी लम्बा टाइम से हम बात बाजि रहल छी, लेकिन ई बहुत इम्पोर्टेंट छै जे बहुत लोक के दिमाग मे ई छै ने जे वीडियो बनेनाइ गलत छै। हँ, एहिसँ एकटा होइ छै ने, इज्जत खराब भेल, इमेज खराब भेल, एना भेल, ओना भेल। या आइ काल्हि के बहुत सारा लड़का सब की भी हम एकटा चीज देखलियनि हेँ जे अपने करै छथिन, बड नीक बात, लेकिन रील बनबऽ वाली कन्या नहि चाही हुनका, रील बनबऽ वाली लड़की के खराब दृष्टिकोण से देखै छथिन, जे ई सही बात छै। हमसब सब रंग के लोक आब देखै छियै ने, सब रंग के लोक के कमेंट देखै छियै या लोक सब बात करै छियै ने, तऽ ई चीज नहि छै। देखियौ, नीक और खराब हर सेक्टर मे छै। अगर अहाँ किछु नहियो कऽ रहल छियै, अहाँ एकटा मतलब जे औरत सब नहि कऽ रहल छथिन, सोशल मीडिया पर नहि छथिन, ओहो अपन घर तोड़ि कऽ बैसल छथिन आ जिनका सम्हालऽ के छनि ओ सब चीज सम्हालितो सब चीज सोशल मीडिया मैनेज कऽ रहल छथिन। तऽ ई चीज नहि होइ छै। बाकी बात रहलै रील बनबऽ वाला खराब की नीक, ई डिपेंड करै छै अहाँके सोच पर। अगर अहाँके सोच बढ़िआँ अइ तऽ अहाँ किछु कऽ लिअ, ओ अहाँ हँ गलत सही ट्रैक पर नहि जा सकै छी। बाकी अगर अहाँके गलत करऽ के अइ तऽ ओहि लए ई जरूरत नहि छै जे अहाँ रील बनाबी, अहाँ बिना रील बनेनहो अहाँ गलत कऽ सकै छी। तऽ ई सही विचारधारा बात हमरा ठीक नहि बिल्कुल लागल बिल्कुल। जे लोक रील रील बनबै छै तऽ ओहिसँ इमेज खराब भऽ जाइ छै कि ओना ओना। अगर हम पब्लिक मे नीक सोच राखि रहल छियै, किछु नीक बात राखि रहल छियै, तऽ ओहिमे की दिक्कत छै? ठीक छै। आइ मैथिली ठाकुर अपन सबके मिथिलाञ्चले के छथि ने, के नहि चिन्है छनि हुनका? आइ के डेट मे ओ की खराब काज कऽ रहल छथिन बताउ? अपन लोकगीत सब गाबि रहल छथिन। ओ नहि हूँ बॉलीवुड मे गाबि सकै छथिन, ओ नहि छोट छोट कपड़ा पहिर सकै छथिन, लेकिन ओ सब चीज मेंटेन केने छथिन ने। तऽ इएह चीज होइ छै। नीक और खराब हँ एहि चीज बिल्कुल से बिल्कुल। जजमेंट रील बनबै छै तऽ ओ खराब छै और रील नहि बनबै छै तऽ ओ नीक छै, एहन बात नहि छै। एकटा कहावत छै ने नहि जे नहि नहि। हँ, वएह होइ छै। एकटा बिल्कुल बिल्कुल एकटा एकदम बहुत अहाँ पहिने दिल एकटा के चीज बात सुनने कहलहुँ। रहियै ने, एकटा चीज बहुत पहिले एकटा सुनने रहियै जे घूंघट रखै छै 24 घंटा ओहो साउस ससुर के गरियाबै छै आ जे जींस पहिर कऽ घुमैत रहै छै बिल्कुल ओहो साउस बिल्कुल। ससुर के जिंदगी भरि टेम लै छै। ई इंसानियत पर निर्भर करै छै। ई कोनो ई सब चीज रील तिल बनेला से हमरा ई बात कहऽ के छले। बिल्कुल हमरा जे लागल बिल्कुल से बिल्कुल। कहलहुँ। हँ एकदम बहुत नीक विचार अहाँ रखलहुँ हन, बस हमर मोनके बात रखलहुँ हन जे बिल्कुल बस एतनी छै कि अगर रोकै छथिन तऽ अगर गलत जे भी केओ गलत तरीकासँ वायरल होइ छथिन तऽ ओकर हमहूँ सब विरोध हँ करै छी। हँ हँ, लेकिन तऽ एहन हमहुँ सब बात नहि छै, हँ हमहूँ सब विरोध करै छी, लेकिन एहन बात नहि ने छै जे एक गोटा केओ गलत कऽ लेलखिन तऽ सब गलते कऽ लेलियै। सब आब गलत। महिला छी हमसभ तऽ हमसभ कमजोर छी कि पुरुष? तऽ कहल जाइए जे जे मतलब अछि जे जे पुरुष प्रधान देश भारत, तऽ ई तऽ अछि जे सच्चाइ अछि, ओहिमे तऽ कोनो दोराइ नहि छै कि अपना सबके कहल जाइए महिलाके अखनो अखनो हूँ बहुत हूँ महिला आओर ककरो से नहि हारै छथिन, ओ अपने घर के लोक से हारै छथिन। अगर अपन एकदम घर के लोक बिल्कुल हुनका संगे रहतनि तऽ ओ दुनिया जीत लेथिन, ई बात सत्य छै। एकदम नहि तऽ अहाँ गाँव घर आ अहाँ गाँव बाहर घरमे देखबै दुनू दीदी, सब अहाँ अहाँ गाँव घरमे देखबै दीदी, केहन केहन गीत गानि रहै छै। आ हम अगर अपन बात करू जे हमर सासू माँ छथिन, अहाँ एक बेर अगर हुनकर सुनबनि गीत तऽ अहाँ कहब, अहाँ कहऽ पड़त अहाँके जे बहुत नीक गाबै छथिन, ई किछु किया नहि केलखिन। लेकिन नहि छलैए ओहि हूँ टाइममे ओहन सपोर्ट। नहि अगर रहितै छलैया। तऽ जेना हँ रहितै तऽ जेना लता मंगेशकर छथिन, आशा भोसले सब छथिन, तहिना हमरो माँ रहितथिन। मैथिलीए मे सही बात छै सही बात। बहुत नीक गला छै, लेकिन नहि साथ देल गेलै। तऽ अखनो भी बहुत घर घर अगर अहाँ देखबै ने तऽ एक मतलब पाँचटा घर मे एकटा घर मे एकटा महिला अहाँके जरूर एहन भेट जेती जिनका मे टैलेंट कूट कूट के भरल किछु एकटा चीज, एक खूबी बिल्कुल सब इंसान मे छै। भगवान कखनो भी व्यर्थ नहि भेजलखिन हेँ। एकटा किछु खूबी जेना दीदी लिख सकै छथिन बढ़िआँ, हम कंटेंट क्रिएट कऽ सकै छी बढ़िआँ। हमरा मे लिखऽ के शैली नहि ने, हम रचना नहि लिख सकै छी, लेकिन हम कंटेंट लिखै छी। दीदी दोसर कविता लिखै छथिन तऽ दीदी से एक्टिंग नहि कयल हेतनि, छै कि नहि? तऽ एकटा खूबी बिल्कुल सबमे छै। अगर अहाँ ओ एक खूबी के लऽ कऽ चढ़ आगाँ बढ़बै ने और अगर अहाँके फैमिली सपोर्ट करत, अहाँके कियो दुनिया के कोनो ताकत अहाँके रोकि नहि सकैया कामयाब नहि रोकि हमर सकैया। ई माननाइ सभगोटा से विशेष आग्रह जे सबके कनि आजा हमरो सबके कनि आजादी से अपने सब हमरा सब जतेक महिला छथि, हमसब अपने मानै छी जतेक महिला छथि आ बिना पुरुषके हमसब किछु नहि छी। तऽ इहो बात हँ एकदम सेहो सत्य बात छै जे गाड़ी के दू पहिया छै। हँ ई बात सत्य छै जे गाड़ी के दू पहिया छी। हम कमेंट नहि लऽ रहल छी अहाँ सबके, धीरे नहि नहि धीरे कमेंट वाली हँ ओ वाला हँ। हँ कमेंट हम नहि लऽ रहल छी जे हमसब कनि बाते रखैमे व्यस्त छी। धीरे धीरे हम कमेंटो लेब या बादमे सबके कहब, हम रिप्लाई लाइक जरूर करब। तऽ ई बात छै जे मतलब हमरा सबके इएह मोटिव यऽ कि अहाँ सब देखियौ जे रियलिटी छै। आओर एकटा बात हम कहऽ चाहबनि श्वेता, जे हम आओर अहाँ जे भी कंटेंट बनबै छी ओहिमे हँसी मजाक, कखनो सासके पर टिप्पणी, कखनो पुतोहु पर टिप्पणी, कखनो ननद पर टिप्पणी, कखनो ई सब अपना सबके मिथिलाके भाग्य सौभाग्य रहलैया, होइत एलैया। समधि के देखैत हेबै जे समधि के केहन केहन गारि देल जाइ छलनि हन। तऽ ई केहन ई केहन चीज हँ सब होइत रहत। हँ तऽ ई कॉमेंट चीज के लव जखन हमरा जमाय सबके के जखन बियाह करऽ लए लड़का जाइ छथिन जमाए तखन के भेलै ई नहि कहल जाइ तऽ छै। हँ तऽ अगर बेसी बेसी हमरा सबके अगर बन्दिश लगतै जे एना नहि करियौ, ओना एना नहि करियौ, तऽ तखन फेर दिक्कत भऽ जेतै। बस हमरा सबके एके गो मोटिव छै जे अश्लील नहि करबाक छै आओर समाजके अहित नहि होइ। आ जे भऽ आयल हन जे, तऽ ओ चीज सब तऽ हेतै। कखनो सासुके उखिए देबनि, कखनो पुतोहुके उखिए देबनि, कखनो जेना एखन हमरा बहुत रास लोक स्नेह देलथि हँ, चलऽ तऽ बहिन दाइ मन्दिर पर। हँ, पेटक गप करै छी। पेटक गप करै छी तऽ संग संग एकटा किछु किछु प्रस्तुतियो भऽ जाय, कियाकि अपन एक रति हम किछु कमेंट लऽ लै छी। पूजा कुमारी कहि रहल छथि, हमर बहिन छी। हँ हँ, किछु कमेंट हम लऽ लै छी। आरती झा दिल भेजलथि हँ, बहुत बहुत। आशा झा दिल भेजलथि, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। पूजा कुमारी सही बात कहलियै। श्वेता अहाँ तऽ हमर बहिन अहाँके कहि रहल छथि जे सही कहलियै, बहुत बहुत धन्यवाद। गोर लागै छी दीदी दुनू गोटाके। नंदन झा जी बहुत बहुत धन्यवाद अहाँके, स्वागत अछि। निर्मला मिश्रा, हमरो बहुत अफसोस अछि। बिल्कुल अफसोस अछि तऽ कोनो समय नहि भेलैया। हमसब तऽ कहब जे हमसब अहीं सब लेल छी। एहन समय एतै जे अपन अहाँ करू तऽ हमर सबके सपोर्टके काज हेतै तऽ बिल्कुल हेतै। तऽ जय मिथिला जय मैथिली। हँ, तऽ दीपक झा जी कहि रहल छथि राम राम जी, अहूँके राम राम जी, जय सिया राम। दुनू गोटेके बहुत बहुत आशीर्वाद। निर्मला मिश्रा जी कहि रहल छथि। तऽ नंदन बिहारी जी, मीरा मिश्रा जी आपको मेरा प्रणाम, अहूँके हमर प्रणाम। तऽ एहिना एहि तरहके जे छै से सबगोटा राघव ठाकुर जुड़ि गेल छथि, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। सुशील राज जुड़ि गेल छथि, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। जूली मिश्रा, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत जूली मिश्रा बहुत रास कमेंट केलथि, अहाँके दिलसँ धन्यवाद। आओर हमेशा कमेंट करैत रहै छथि। कल्पना सिंह बहुत नीक, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। सुचिता झा बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद अहाँके। सब गोटाके बहुत बहुत स्वागत अभिनंदन। श्वेता पंकज जुड़ि गेल छथि, बहुत सुन्दर, अहूँके जय सियाराम, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। सब गोटाके जतेक गोटा जुड़लहुँ, जतबी गोटा जुड़लहुँ, कोनो बात नहि, एक एक से अहाँ सब कऽ देबै, बादोमे जाइत रहतै। तऽ किछु श्वेता एकटा अपन प्रस्तुति अहाँ दियौ जे किछु माहौलके कनि जे अहाँके याद रहत, चारि लाइन एगो प्रस्तुति दियौ। अखने हम तऽ अखने झाड़ू वाला जे भेल हन, अखने फेसबुक पर जे झाड़ू लगबै वाला भेल हन, वएह चारि लाइन भऽ जाय, याद अछि तऽ। हम कखनो कखनो कॉमेडियो बना दै छियै, कखनो कखनो अथी मोटिवेशनल वाला सेहो बना दै छियै, जाहिमे एकटा होइ छै। तऽ पहिले तऽ साउस बनै लए हमरा ज्यादा किछु नहि करऽ पड़ैया, हम ज्यादा एहिना हम पुतोहु बनल रहै छी, तकर बाद बीच मांग कऽ लै छी। आ फेर कनि साउस सब तऽ साइड मांग नहि ने ज्यादा फाड़ै छथिन, तऽ बीचे मांग फाड़ि एकटा बड़का टा के बिन्दी लगा लै छी, एना कऽ लै छी साउस जकाँ, बुझलियै? तऽ पुतोहु झाड़ू लगबै छथिन तऽ साउस गेलखिन कहै लए, अरे कनिया की करै छियै? कनिया कहलखिन किछु नहि माँ जी, हम झाड़ू लगा रहल छी। लाउ आइ हमही लगा दै छी, लाउ तऽ। नहि नहि छोड़ि दियौ माँ जी, हम लगा लेबै। नहि नहि लाउ ने, हम लगा दै छी, जाउ अहाँ दोसर काज करू। आब साउस छथिन, आब साउस काज केलखिन हेँ तऽ लोकके कहथिन केना नहि जे हम काज केलहुँ हेँ घरमे। तकर बाद ओ अपन फोन पर सबके कहऽ लगलखिन जे बौआ पहुँचला ऑफिस, ठीक छै ओरिया कऽ करे काज करे, हम तऽ किछो नहि करै छी, हैया झाड़ुए लगबै छी घरमे, कनिया हेतौ कतौ मोबाइल लऽ कऽ बैसल। फेर रखलक, फेर अपन ननैद के फोन केलक, हँ दीदी की करै छथि? अच्छा अच्छा, धिया पुता सब ठीक ने? हम किछो नहि करै छी, हैया झाड़ू लगबै छी। हँ कनिया हेतै कतौ, कहलियै कते काल झाड़ू नहि लगतै तऽ लगा लै छी। फेर अपन बेटी के फोन केलक, बौआ की करै छें, खेला खाना पीना खेला, आ धिया पुता सब ठीक छौ ने, बौआ सब हमर नाति नातिन सब ठीक छै, ओरिया कऽ रहै जाइ जाइ, हम तऽ बौआ किछो नहि करै छी, की करब, हैया झाड़ूए लगा रहल छी। एना एनामे सबके कहि देलखिन। आब अंगनामे बात करथिन तऽ पुतोहु सुनथिन केना नहि, सुनि लेलखिन तऽ कहलखिन जे लाउ मम्मी जी लाउ, रहऽ दियौ, हमही लगा लै छी झाड़ू, नहि तऽ आइ आस पड़ोस केओ नहि बचतै बुझऽसँ जे हमर साउस झाड़ू लगेलखिन हेँ, बुझलियै? आ साउसो तऽ अपन चुटकुले करैत रहै छलनि, देखलक जे खौझा गेल तऽ अपन खुश भऽ गेली। सही बात छै। तऽ ई सब एकटा किनको दिल पर नहि लैके यऽ कि जे मतलब ई अपना सब हास्य परिहास होइत एलै, एना सच कॉमेडी छै। हम झाड़ू लगबैत रहबै तऽ थोड़े हम अपना हाथ झाड़ू साउस के दऽ देबै, ई सम्भव छै? दैये नहि सकै छियै, ओकरा तऽ चाहेबे नहि करतै। नहि, ई सब एकटा एकटा हास्य परिहास होइत एलै हँ अपना सबके आओर होइत रहतै। आओर अहाँ सबके कोनो एहन अबैया तऽ ओ हमरा सबके अहाँ सब हुनको कहि सकै छियनि जे एहिपर बनाउ, हमरो कहि सकै छियै एहिपर बनाउ। एकटा इहो भार अहाँ सबके। हमरा बहुत लोग, हम ने ज्यादातर कंटेंट हमरा दोसरो लोग सब दै छथिन, मैसेज करैत रहै छथिन, दीदी अहाँ एहि पर बनाउ, दीदी अहाँ एहि पर बनाउ। आ जे बनबै छियै से सच्चे थोड़े होइ छै दीदी। आ हमसब जेना वीडियो में जेना साउस के लोग जवाब दऽ दै छै या जेना साउसे कहै छै पुतोह के, ओना आब रियल लाइफ में नहि कहै छै, ने साउसे पुतोह के कहै छै, ने पुतोह साउस के कहै छै, छै कि नहि? जेना वीडियो बनेलहुँ तऽ साउस वीडियो में कहि दै छै, ए या की देलक या की देलक या, लेकिन रियल जिंदगी में नहि कहै छै साउस। नहि नहि भऽ जेतै घर में एना जे कहतै जे माय की देलक या बाप की देलक या, तऽ साउस झगड़े करतै। सही बात छै, समय बदलि गेलै, समय बदलि गेलै, सब चीज के परिवर्तन भऽ गेलै बहुत। तऽ समय बदलि गेलै, आब ओ युग नहि रहलै कि किनको कोनो चीज लए कि कोनो सामान लए कि चीज लए, लेकिन अपना सबके ई धरोहर छियै, कहियो ने कहियो होइत एलैया। आब एगो हँ जेना आब देखियौ, हमही लिखलियै जे चलत बहिन दाइ मंदिर पर पेटक गप बजै छी, तऽ होइत एलै हँ कि अङ्गनामे हमरा हाफी नहि कर, कते कते सुनबनि, ऐं अङ्गनामे हमरा हाफी करऽ देत जे हम अङ्गनामे किछु बाजब। आ भलेयो भरि दिन बजते किया नहि रहथिन, लेकिन ई बात ओ जरूर कहथिन जे हमरा तऽ अङ्गनामे हाफी नहि करऽ देत, तऽ हम चलत बहिन दाइ अपना सब जे पूजो कऽ लेब आ कनि पेटोके गप कऽ लेब। ओतऽ गेलाके बाद अपन सुनबै कहै छथिन जे अहाँ जेनाकि देखियौ, जेना जेना समयके परिवर्तन भेलै, पहिले लोक जे कुटि छाँटि कऽ खाइ छलखिन हन, हर काज मतलब देखियौ कहियो आसान नहि छै, मनुष्यके जिंदगी कहियो आसान नहि छै, नहि आसान रहतै। लेकिन एकटा ई जे हाथ परिहास होइत एलै, ओ सब कहलखिन हम कुटि पीस कऽ खाइ छलहुँ, तऽ हमरा सबके सुनै लए भेटलै। अपना सब की कहबै श्रोता से बुझै छियै? जे हमसब तऽ गहूँम पीस धोइ के पिसबै छलहुँ हन, तखन रोटी बेल। आब जे दिन नहि आबि गेल यऽ रोटी बनबै वला मशीन, भले ही अपना सब तक नहि पहुँचल हन, कपड़ा खींचऽके मशीन आबिए गेल, कपड़ा खींचैके मशीन आबिए गेल, रोटी बेलऽके मशीन आबिए गेल, तऽ अपना सब की कहबै 40-45 मे? तऽ एकटा बनतै 40-45 मे हमरा सब पर बनतै, जे नया क्रिएटर एथिन तऽ ओ ओहि पर बनेतै। हँ, तऽ ई सब जे छै ने, एकटा अपन जेनरेशन के जे गैप छै ने, ओहि बहाने नया जेनरेशन देखथिन कि बहिन दाइ कहल जाइ छै, आब दीदी ये दीदी ये लेथुन देथुन, ई सब कम भऽ गेलै। कि बच्चा सबके कठिनो होइ छै, हमहूँ सब कहै छी कि नहि नहि पुतहुओ सब जे छै, हँ तऽ लेथुन माँगे, हँ ये कहि देलहुँ चाची। हमही सब साउस कते पुतहु सब भऽ गेल छथि, जब सबके विवाह भऽ गेल यऽ, तऽ कहबै कि नहि नहि हमरा लेथुन देथुन नहि कहू, तऽ नामे लऽ कऽ कहलहुँ, ओ चाची कहलथि। तऽ ओ सब एगो अपना सबके संस्कृति छियै कि लेथुन देथुन जमाय संग साउस संग कि केना बहिन दाइ कहल जाइ छलै। तऽ ई हमर ई मोटिव अछि कि पुरान से पुरान शब्दके नया जेनरेशन इहो चीज होइ छलैया, एना होइ छलै, जे हम अहाँ एहिसँ गुजरल छी तऽ कनि याद आयत। केओ बाहर रहै छथिन तऽ याद एतनि, केओ गाममे अहीं जेना ई चीज इहो चीज होइ छै। तऽ हम अहाँसँ एजेट छी, हमरा बेसी एहि चीजके जानकारी यऽ, तऽ अगर ओ चीज अहाँ मुँहसँ हेतै तऽ ओ बेहतर भेलै। ई चीज हम बार बार कहब श्वेता जी, बहुत अहाँके एगो बड़प्पन भेल, कियाकि भगवती ने अहाँके कंटेंटके कमी देने छथि, ने अहाँके प्रतिभाके कमी देने छथि। ई चीज सबके सोचबाक चाही। हमरा सबके दुनू गोटाके लाइव अबैके मोटिव इएह अछि, ई चीज सबके सोचबाक चाही जे एक मंच पर सब कलाकार सब क्रिएटर आबी आ देखियौ ने तखन से केना ने सपोर्ट करै छथि। तऽ मेन आइ हमरा सबके अपना सब ई सब चीज कहिया सिखलियै? भेदभाव, लड़ाई झगड़ा, ई सब अपना सबमे थोड़े होइ छै। अपना सब थोड़े होइ छै। ककरो देखियौ, ककरो अगर अहाँके कपार मे मने एकटा लिखलाहा, जे अपना सब लिखलाहा जकरा कहै छियै, अगर लिखलाहा लोक थोड़े छै। अगर अहाँके लिखल हैत जे अहाँके सक्सेस भेटत, तऽ हम रही सपोर्ट करै ला कि नहि रही, दोसरे कियो पैघे से पैघ क्रिएटर कियो नहि आबि जाय, अगर अहाँके लिखल, अहाँके नहि ककरो सपोर्ट के जरूरत पड़त, नहि किछु। अहाँ ओनाहे भागल, हमरा की केलक सपोर्ट? हमरा तऽ हम से लागल भिड़ल छी, छोट मोट छोट मोट चढ़ि रहल छी, चढ़ि रहल छी, चढ़ि रहल छी, सीढ़ी चढ़ि रहल छी, एक एकटा एक एकटा, वएह छै। हमरा पीछा हमरा पीछा तऽ केओ नहि अइ एहि मामला मे, मतलब वीडियो लए तऽ हमरा पीछा आगा केओ नहि अइ। जे कऽ रहल छी अपने कऽ रहल छी, अपने टा पर कऽ रहल छी, जे नीक हैत कि बेजाय हैत हमरे झेलऽ पड़त। सही बात से छै, ई बहुत बड़का बात छै। तऽ जिनका मे हमरा पब्लिक के बहुत सपोर्ट भेटल। ई बात छै बिल्कुल बिल्कुल जे हम ज्यादातर अपना प्रति किनको निगेटिव भावना या कम, एकटा की होइ छै ने, कमेंट मे लोक के मतलब हमरा बारे मे लोक की सोचैया ओ हमर कमेंट मे अहाँ देख सकै छी, है ने? एकटा होइ छै ने जे बहुत कमेंट सही बात। सब भरल रहै छै, तऽ पब्लिक की सोचै छै ककरा बारे मे, ओ ओकर कमेंट पर जाकऽ अहाँ देख सकै छियै। तऽ हमरा ई चीज, हम अपनो कमेंट पढ़ै छियै तऽ हमरा ई चीज नीक लागल, चल बिल्कुल छै। एकोटा हमरा एहन निगेटिव नहि बिल्कुल देखाइया। आब जबरदस्ती केओ कऽ दै तऽ कऽ दै, लेकिन आ दोसर बात छै ओ जेना तऽ हम अहाँके दीदी कहै ओ छी तऽ तऽ अपना सब, सही बात हँ छै। हँ कहियौ। किछु लोक तऽ ई छथिने ने, कहावत अछि ने अपना सबके जे ओझा लेके गाम बता, गाम लेके ओझे बता। अगर हँ तऽ देखियौ आ जे पूरा जे रियलिटी छै। जहिया से हम छी तहिया जे से सब हमरा दीदी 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 दीदी, हमरो जेना हम अहाँके दीदी कहै छी तहिना पूरा सोशल मीडिया के दीदी हमहुँ छी एकटा। आ हमरा कहियो ई चीज के नहि लागल जे हमरा नहि दीदी नहि के की नहि करबै, हमरा फोटो रहै छथिन ने, ओ हमरा दीदी कहै छथिन, कियाकि कनि कैमरा मे लोक कनि उमर से आर ज्यादा लगै छै। आ हमरा एहि चीज के कहियो ई नहि भेल, हमरा इनफैक्ट सेफ फील होइया जे बढ़िया अछि दीदीए कह। हँ बढ़िया सही लागै बात छै। फीलिंग आबै छै जे नहि, प्यार वाला फीलिंग अबै छै, सब दीदी दीदी सब ठीक लागै छै। प्यार तऽ हमरा बहुत भेटल अइ जनता से, ई बात के अपना नकारि नहि सकै छियै। बिल्कुल बिल्कुल सही बात। सबसँ मेन इएह छै तऽ इएह जे 1-2% जे लोक छथिन तऽ हुनका हम की कऽ सकै छी? कखनो काल हमरो पर अहूँ पर कऽ सकै छथिन, तऽ ओहि लेल अपना सबके पब्लिक छथिन, कते उतरि कऽ आबि जाइ छथिन कि जे हँ एना किया नहि नहि कहलनि, एना किया, मेन बात हँ आबि जाइ छथिन। तऽ मेन इएह आग्रह जे जे मिथिला मैथिलीमे अगर आगू अहाँ सब किछु देखऽ चाहै छियै तऽ समस्त श्रोता भगवान सबसे सर्वोपरि, जे सरकार तक के कुर्सी हिला सकै छी, कुर्सी पर बैसा सकै छी, हमरा सबके अहाँ बैसा सकै छी, उठा सकै छी, तऽ सर्वोपरि जनता। तऽ ताहि दुआरे अगर नीक जे करै छथिन सबके सपोर्ट करियौ, जे गलत करै छथिन अहाँ सब देखनाइ बन्द कऽ देबै तऽ कतेक दिन चलथिन? अगर जे चीज समाज के लेल क्षति छै तऽ गलत छै तऽ गलत छै। अरे हमही बड़का काल्हि बड़का गलत करब डायरेक्टर तऽ हमरे प्रोड्यूसर कहि सकै छी। बड़का बड़का एतेक पैसा लगा कऽ बड़का बड़का डायरेक्टर प्रोड्यूसर के फिल्म ई सब बैन करबा दै छथिन। हम सोचै छी से नहि हिनकर कराबै सबके छथिन। साथ हिनकर सबके सबटा वएह छै, ई पब्लिक बात हाथ हमहुँ मे छै। हमेशा मानै छी, हमहुँ ई सब ई बात हमेशा मानै छियै जे पब्लिक के अगर मूड, मतलब मूड खुश रहलै, अगर अहाँ से खुश भऽ गेल तऽ ओ अहाँके राति भरि मे कखन अहाँके 1 मिलियन फॉलोवर भऽ जायत अहाँ नहि बुझि सकै छी। हम नहि बुझि आ सकै नहि छी। अगर पब्लिक के नजर से उतरि गेलहुँ तखन तऽ झख मारैत रहू। हँ नहि नहि, तऽ जेना आब अहीं बनेलियै हमर, तऽ कते गोटा कहलखिन जे ई हुनकर कॉपी आंटी के छियनि, केओ कहलखिन चाची के छियनि, जे अहाँ हँ बनेलहुँ तऽ हुनको एहि बातके स्पष्ट अपना सब कऽ देबै जे देखियौ हमरा सबके हँ स्नेह हँ देखे रहल छी जे एक सहोदर जिनका से जुड़ै छी या स्वते किनको से जुड़ल छथि, एकटा परिवार जेना जुड़ै छथि हिनकामे, ई हम देखलियै हँ ने। हमही जिनका संगे जुड़ल छी तऽ हमरा ओ नहि लगै छथि कि हमर ई परिवार से कम छथि, चाहे हमर केओ ऑडियंस सही रहथि या जिनका भी से जुड़ल छी। हमसभ दिल से किनको से जुड़ै छी, हुनका भविष्य से स्नेह करै छी जे अहाँके बाल बच्चा पत्नी पतिमे एकदम एकता रहब, बढ़िआँ रहब। तऽ ई चीजके हमरा बहुत नीक लागल जे देखियौ जे कंटेंटके जतेक बेसी गोटा तक जते बेटी बेसी गोटा करथिन तऽ बहुत नीक बात भेलै, ई खुशीके बात भेलै हमरा। ताहि लए अहाँके बहुत बहुत धन्यवाद। भगवती अहाँके अहिना प्रतिभाके उज्जवल करैत रहथि, अहाँ अपन आगू बढ़ैत रही। तऽ चलू जाय, एकटा फनी वाला किछु भऽ जाय। बड़ी बहुत देर बातचीत भेलै, ओकर बाद हमहूँ एकटा दूटा सुनेबनि। हम फनी वाला जएह याद कथी अछि। कहू, हम फनी वाला मे तऽ हमरा कोनो यादो करऽ पड़त, ताबे अहीं अपन एकटा रचना सुनबियौ, हम दोकान से कहियौ ने। अहाँ एते सारा लिखने छियै दीदी, अहाँके अपन लिखल सबसँ नीक कोन लागैया? हँ, हम हमरा सबसँ नीक ई लागैया कि मतलब जाहि चीजमे मतलब मोटिवेट रहै छै ने, कि जाहि चीजमे जे चीज हम सोचै छलहुँ ओ चीज अखन हमरा भऽ गेल। जेनाकि देश अपन स्वतंत्र भेल अछि, हम महिला सब परतंत्रे छी, कियाकि हम अपन उम्र कैद मे अपन जीवन बिता देने छियै, जे एकटा हमरा लेल बुझियौ जे सुखद उम्र कैद कहियै जे कहियै कि परिवारमे एगो रहै छै तऽ लोक एकटा जंजीरमे बान्हल रहै छै। तऽ एहि पर हम लिखलियै जे देश अपन स्वतंत्र भेल अछि, हम महिला सब परतंत्रे छी, आ आधा छिधा भेटल आजादी, हम पूरा के अधिकारी छी, हम पूरा के अभिलाषी छी। भेटल सपोर्ट तऽ अंतरिक्ष मे गेलहुँ आ बिना सपोर्ट छी घरेमे। भेटल सपोर्ट अन्तरिक्षमे गेलहुँ, बिना सपोर्ट छी घरेमे, आ डेग बढ़ाबऽ हम चाहै छी तऽ काँट ओछायल आङनमे, तऽ काँट ओछायल आङनमे। मैथिली के प्रोग्राम देखै लए आब भेटल आजादी, हमरा मैथिली के प्रोग्राम देखै लए आब भेटल आजादी, आ ताली अखनो बजबे पर मे लागल अछि पाबंदी। आ मंचसँ बेर बेर कहल जाइए कनि बजा दियौ ने ताली, मंचसँ बेर बेर कहल जाइए कनि बजा दियौ ने ताली, आ मोनमे इएह प्रश्न उठैया ई ताली पड़ि जायत भारी, हमरा ताली पड़ि जायत भारी। मिथिला के हम बात करै छी, अपन मिथिला के छी असली कथा कहानी, मिथिला के हम बात करै छी, बाहर के हम नहि जानी, अपन मिथिला के ई छी असली कथा कहानी, ई छी असली कथा कहानी। तऽ ई चीज हमरा, हँ, ई एकटा ई बहुत हमरा दिल के उतरल अछि जे अखनो हम कतेक महिला अगर प्रोग्राम मे ताली बजा देथिन तऽ ओ अहाँके बैंड बाजि जाइ छै। एक मिनट, कॉल आबि गेल, एकटा कॉल आबि गेल छै। अच्छा। हँ, एकटा कॉल आबि गेल छल ताहि दुआरे डिस्कनेक्ट भऽ गेल। आवाज जाइया? तऽ ई हमर दिल के करीब अछि। तऽ ओना तऽ बहुत रास जेनाकि मैथिलीए भाषा पर अपना सबके होइया कि अंग्रेजी किया, तऽ मतलब अपन चीज तऽ लोकके प्रिय होइते छै। तऽ एकटा ई भेल, एकटा आओर 5 मीटर के थान। ओ तऽ हमरो बहुत नीक 5 लगैया। हँ, 5 मीटर के थान जे यऽ से इहो हमरा बहुत प्रिय यऽ, कियाकि एहिमे अहूमे हम से जेना हाउस वाइफ पर हमरा सबके ताना मारल जाइ छै। एकटा बात आओर राखै छी श्वेता, देखैत हेबै, हँ, अपना सबके देखैत हेबै जे हाउस वाइफ छथिन ने तऽ हुनकर हसबेंड अपन कतबो किछु अर्जन करै छथिन तऽ समाजमे एहि तरहके चर्चा हैत, हुनकर पत्नी तऽ हाउसो वाइफ छथिन ने, पत्नी तऽ हाउसो वाइफ छथिन ने, ओ तऽ हुनकर हसबेंड अकेले, हँ, हँ, तऽ हसबेंड हुनकर से ई उन्नति प्रगति केलखिन, हुनकर पत्नी तऽ हाउसो वाइफ छथिन। एहि चीजके हमरा बहुत चोट लागै छलै जे अगर कतबो केओ पति कमा लेथिन, अगर पत्नी घरमे नहि सम्हारथिन तऽ ओहिपर लिखल यऽ जे रुपैआ बचेनाइ रुपैआ कमेनाइ एके श्रेणीमे आबै छै, आ तखन किया कहल जाइ छै हाउस वाइफ नहि कमाबै छै? घरेके काज जँ दोसर करै छै तऽ काम काजी कहाबै छै, अपन घरमे अपन काजक मोजर किया नहि देल जाइ छै? आ रुपैआ कमेनाइ रुपैआ बचेनाइ एके श्रेणीमे आबै छै। लास्टमे जै अपन घरक मोजर नहि भेलै तऽ जॉब करैके नौबत एलै, आ बेटी पुतोहु जे जॉब करै छथि से हाउस वाइफके सपना छै। कोनो बेटी पुतोहु जे जॉब करै छथि ई हाउस वाइफके सपना छै, आ रुपैआ कमेनाइ रुपैआ बचेनाइ एके श्रेणीमे आबै छै, तखन किया कहल जाइ छै जे हाउस वाइफ नहि कमाबै छै? तऽ मतलब हमरा जतऽ जतऽ चोट लागल कि ई चीज फलाँ किया कहै छथिन, कहलहुँ ने जे अपन मोनक अदालतमे हम अपने निर्णय कऽ लै छी, दुनू पक्षके वकील अपने अपने जज बनै छी, गलती पर खुद सजा लैत छी आ बिन गलती हम नहि झुकै छी, आ कर्म करैत आगू बढ़ै छी, फल भगवान पर छोड़ै छी। हम सोचै छी हमर भगवान जोड़ घटाव कते करता, आ हिसाब बारी कनि कऽ देबै ने तऽ पैंच उधार दैत रहता, हिसाब बारी कऽ देबै तऽ पैंच उधार दैत रहता। तऽ मेन छै अपन मोनक अदालतमे अगर अहाँ निर्णय कऽ लेलियै तऽ हमरा नहि लागैया जे ओ मामला आगू अदालतमे जेतै। अगर आओर एकटा बात जे बात बजै लेल तऽ घर घर छथि जे ई चीज नहि हेबाक चाही, एना नहि हेबाक चाही, एना नहि, लेकिन ओहि पर मे उतरै कते गोटा छथि, ई इम्पोर्टेंट छै। जे एकटा मकान बनबऽ मे जतेक गोटा के सहयोगिता रहै छनि, ओ नक्शा बनबऽ से इंजीनियर से लऽ के नक्शा बनेथिन, ओकर बाद अहाँके मिस्त्री भेलथि कि अहाँके ओहिमे श्रमिक भेलथि कि आ मकान बना लेबै, बिजली नहि लगतै तऽ भेलै, पलम पानि नहि, प्लम्बर नहि एतै तऽ भेलै। अगर ककरो मेहनताना रुकि गेलै तऽ ओ मकान मकान नहि भेलै। ई चीज हमेशा किनको ध्यान रखबाक चाही जे एकटा गीत बनै मे कतेक गोटा के सहयोग छै। तऽ जे चेहरा लऽ कऽ एलियै ओ आगाँ बढ़ि गेलियै, आ पाछाँ जे छथि हुनकर नहि। ई चीज सबके हमरा से केओ रहथि, कतहु रहथि, मतलब हम अगर गलत रहै छै तऽ हमर अपन फैमिली किया नहि रहत, रिलेटिव किया नहि रहत, तऽ हमरा धरी धोखा नहि रहैया बजैमे। हँ, एतऽ ई चीज गलत भेलै तऽ गलत भेलै, सही भेलै तऽ सही भेलै। तऽ इएह बात हमरा जे जे अपना, हँ, अपना मोनमे जे जे उपजल गेल ने, तेना 5 मीटर के थान अहाँ भरि दिन की करै छी। एकटा ई बात भेल, एकटा साउस, हर साउसके देखबनि जे सोन सनक बेटी दोसर घरमे चलि गेलै आ कतऽ ई जपाल रहै हमर कपारमे सटि गेलै। अगर हर साउस ई बात कहथिन तऽ सबके तऽ सोने सनक बेटी छै। तऽ ओहि सोनके कनि हमहूँ एकटा वीडियो बनेने छलहुँ हेँ, बुझलियै? ताहि पर हमरा एहि पर हम दोसर कहे वाला छलहुँ हेँ जे एकटा हम ई वाला, लेकिन अहाँ तऽ रचना होइ छै तऽ सुना सकै छी। कॉन्टेंट कनि सुनाबऽ सुनाबऽ से बढ़िआँ देखाबऽ मे नीक लागै छै। कॉन्टेंट हम एहि पर बनेने रहियै, लेकिन एकटा जे बहू करे तो बुरा, बेटी करे तो अच्छा, इएह चीज बनेने रहियै जे मतलब बहू के एकदम बुराइ करैत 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 बेटिये लग बहू के बुराइ करै छै, आ संजोग से अपन बेटी छलै तऽ कहलकै अच्छा इएह काज हम करै छियौ तऽ बड नीक लगै छौ। एकटा होइ छै ने, बेटियो सब सब रंग होइ छै ने। सही बात छै, सही बात, बिल्कुल। नीको होइ छै ने। तऽ ताहि पर ओहि वीडियो पर हमरा लगभग 15 मिलियन व्यूज गेल छलै आ 3-3.5 लाख लाइक आयल इंस्टाग्राम पर। बहुत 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 शुभकामना। हँ, केओ कोनो चीज फील करै छै ने जे हँ ई सच मे होइ छै, तऽ ओ चीज के लोक पसन्द करै छै। जे रिलेट करबै ने कि जे चीज होइ छै ने कि देखियौ तऽ ओ चीज होइ छै, तऽ तेना साउसके होइ छनि कि जे हमर बेटी तऽ नीक रहब, पुतोहु हमर गलत आबि गेल। तऽ जे, हँ, तऽ जे चीज यऽ ओकरा बेहतर से बेहतर करियौ। तऽ एहिपर, हँ, जेनाकि देखियौ काल्हि एखन 2 लाइन लिखलहुँ जे दुनिया की करतै ई हमर हाथमे नहि छै, दुनिया की करतै ई हमर हाथमे नहि छै, हम की करबै दुनिया के हाथमे नहि छै। आ शुरुआत अपने अपना आप से होइ छै, आ शुरुआत अपना आप से होइ छै। दुनिया की करतै ई हमर हाथमे नहि छै, आ हम की करबै सेहो दुनिया के हाथमे नहि छै। आ शुरुआत अपना आप से होइ छै, शुरुआत अपना आप से होइ छै। तऽ आब दुनिया की करै छै ओ तऽ नहि छै बसमे, लेकिन हम की करबै ई दुनिया के बसमे छै, अहाँ की करबै ई दुनिया के बसमे छै? बिल्कुल नहि छै। तऽ बस देखियौ देशमे एतेक रास खिलाड़ी क्रिकेट के पाछाँ एतेक हम अहाँ पागल छी, बाल बच्चे देखै छी, सब होर लगेने छी, लेकिन खेलाइ छथि मात्र 15 टा। तऽ आब की कहबै जे 15 टा किया खेलाइ छथि? किया तऽ ओ नियम छियै। तऽ नीक चीज चुनि कऽ ओ अहाँके जाइत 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 ओ हीरा 15 टा ओतऽसँ उभरि कऽ हीरा ओहिमे जाइ छथि। एगो समय छै, फेर ओ सब अपन सन्यास लै छथि, फेर नयाके मौका होइ छै। तऽ एहि तरहसँ हम तऽ ई कहऽ चाहब जे जते भी क्रिएटर छथि, जे भी सिंगर, जे भी जे लाइनमे छथि, बहुत रास नीको काज कऽ रहल छथि, एकजुट एक टीम बना कऽ आगाँ आउ। आओर देखियौ अपन संस्कार संस्कृति मिथिलाके कतऽ जाइ छै, एहिमे सब किछु छै, मान छै, सम्मान छै, सब किछु छै। तऽ बड़ा मोन गदगद होइ छै जे जखन मान सम्मान भेटै छै। तऽ एहिपर हम महिला परमे एकटा श्वेता हम सुना दै छियनि सबके जे ई, हँ, ई हम अखन तक ई नहि सुनेलियै लाइवमे। 8 मार्च के महिला दिवस मनायल जाइया, 8 मार्च के महिला दिवस मनायल जाइया। ओहि दिन तऽ बड़ा धूमधाम से एक दोसर के सब बहुत सोशल मीडिया पर। आओर एकटा बात एहि संगे कहि देब जे जेनाकि मदर्स डे होइया, फादर्स डे होइया, वुमेन्स डे होइया, मतलब सबके एकटा अपन दिन आबै छै। तऽ ओहि दिन ई बड़ा ट्रेंड करैया कि जे आइ एके दिन किया, माय बाप के एक दिन दिन नहि होइ छै। लेकिन ई चीज नहि, ओहू लाथे एगो पर्व भेलै, त्योहार भेलै। हम तऽ खुशी के मौका तकैत रहै छी, चाहे विदेश मे किया नहि रहै। हमरा अहाँके शादी विवाह अपना घरमे सजल धजल नहि होइया, हमसब तऽ दोसरे घरमे बनि ठनि कऽ पूरा एन्जॉय करै छी। तऽ हँ, तऽ कतहु होइ छै, हँ, कतहु होइ छै पर्व तऽ बहुत नीक। आ आ जेनाकि भगवती तऽ 12 महीना पूजै छी, फेर 10 दिन किया एते धूमधाम होइया, फेर 10 दिन दुर्गा पूजा किया एते धूमधाम होइया, करोड़ करोड़ रुपैआ उड़ा देल जाइया। तकर मतलब भगवती की 12 महीना 36 दिन नहि पूजल जाइ छथि? बिल्कुल पूजल जाइ छथि। ई एक पाबनि छी, एकरा अपन पाबनि मे लियौ, हमरा अहाँ सब ओकरा ओहिपर लिखू, ओहिपर आदर करू, ओहिपर गिफ्ट करू, एकटा पाबनि मनाउ। तऽ चलू आब अबै छी मुद्दा पर। तऽ 8 मार्च के अहाँके महिला दिवस मनायल जाइया, तऽ ओहिपर हम लिखलियै जे बस एक दिन किया महिला दिवस, मतलब ओहि दिन हमरा सबके तऽ ई चीज होइया, एते चीज तऽ हम कहि देलहुँ, लेकिन हमरा सब पर ई चीज बीतैया जे एक दिन तऽ बड़ा आदर कयल जाइया, लेकिन सालो भरि ओहि तरहके आदर नहि भेटैया। आइ हमसब मदर्स डे मे माँ के आदर सब दिन करै छियनि, आइ भगवती के आदर सब दिन करै छियनि, पूजन सब दिन करै छियनि, पिता के आदर सब दिन, लेकिन हमसब एक महिला छी जे वुमेन्स डे छोड़ि के हमरा सबके सालो भरि फेर आदर नहि भेटैया। अहाँ भरि दिन की करै छी, एकटा जरलाहा फेसबुक काल आबि गेल, भरि दिन हाथमे मोबाइले, तऽ ओहो पर हम लिखने छी जे जखन मोबाइल भरि दिन काज करब तऽ केओ नहि देखत मोबाइल, तऽ ओहि पर हम लिखलियै जे बस एक दिन किया महिला दिवस, ई सालो भरि के त्योहार छी, आ महिला दिवस सब दिन मनाबी से सब पुरुषक भार छी, सब पुरुषक भार छी। हम घर में काज करी चाहे बाहर, ई हमर सभक अधिकार छी। हम घर में काज करी चाहे बाहर, ई हमर सभक अधिकार छी। आ बाहर अहाँ छी बादशाह, तऽ घरक हमही सरकार छी, घरक हमही सरकार छी। महिला दिवस सब दिन मनाबी, सब पुरुषक भार छी, सब पुरुषक भार छी। हम महिला सब अबला नहि छी, किछु कारण से लाचार छी, आ घर आ बाहर होइया सपोर्ट तऽ ओलम्पिक जीत कऽ आबै छी, आ परचम हम लहराबै छी। घर आ बाहर होइया सपोर्ट तऽ ओलम्पिक जीत कऽ आबै छी, आ परचम हम लहराबै छी। आ महिला दिवस सब दिन मनाबी, ई सब पुरुषक भाग छी। खेल खेल में जीवन बिताए, इएह हमर अरमान छी। खेल खेल में जीवन बिताए, इएह हमर अरमान छी। आ पिया हमर छथि विकेट कीपर, अपने हम कप्तान छी, अपने हम कप्तान छी। आ महिला दिवस सब दिन मनाबी, सब पुरुषक भाग। सहन करे में सीता छी हम, आ दलन करे में दुर्गा छी। सहन करे में सीता छी, आ दलन करे में दुर्गा छी। आ अपन मान सम्मानक खातिर चंडी रूप देखाबै छी। आ महिला दिवस सब दिन मनाबी, सब पुरुषक भाग छी, सब पुरुषक भाग छी। अंत में सबसे नीक हमर ई पसंदीदा लाइन, मान सम्मानक भेटा जो गहना तऽ सोना के की औकात छी, हीरा के की औकात छी। मान सम्मानक भेटा जो गहना तऽ सोना के की औकात छी, हीरा के की औकात छी। आ नारी जगत जीते के सम्मान मात्र हथियार छी, सम्मान मात्र हथियार छी। आ महिला दिवस सब दिन मनाबी, सब पुरुषक भाग छी, सब पुरुषक। तऽ ई महिला दिवस पर तऽ अहिना जेना जेना फेस्टिवल पर्व त्योहार आयल जाइया, ओना ओना हमरा अपन माथ मे आयल जाइया कि एहि चीज पर लिखबाक चाही। अगर एतेक साल के बाद आब अखन अहाँके ई मौका भेटल है जे लोक में अपन बात राखी, अपन टैलेंट राखी, अहाँके निश्चित बहुत आगाँ अहाँ जायब। अहाँ लिखैत रहू, छोट पैघ सबके आशीर्वाद लागै छै दीदी, छोट पैघ सबके आशीर्वाद लागै छै, पैघो आशीर्वाद दिया तऽ से तऽ लगिते छै, छोटो अगर बिल्कुल लागै छै। हाँ, तऽ जे अपन रियल टैलेंट है अहाँ में, अहाँ जरूर आगाँ जायब। एहिना लिखैत रहू, अहाँके निश्चित पब्लिक के सपोर्ट भेटत। मेहनत देखै छै, मेहनत दिख जाइ छै। बिल्कुल बिल्कुल लागै छै आशीर्वाद शुभकामना, छोट दैत या पैघ, जे दिल से दैत ओ दिल में जाइ छै। बिल्कुल हाँ, बहुत बहुत अहाँके धन्यवाद। अहाँके हम शुभकामना और आशीर्वाद सेहो दै छी जे एहन अपना सब अहाँ एहन प्लेटफॉर्म फॉर्म पर खड़ा करी, आ अपना सब एहन चीज के आनी जे मिथिला अपना सबके हृदय में बसा लैत, अपना सबके हमेशा माथ पर राखैत, मन में राखैत, और एहिना स्नेह अपना सबके भेटैत रहए। तऽ इएह सब बात छलै, ताहि दुआरे सोचलहुँ जे अपना सबके एतेक स्नेह यऽ तऽ कनि अपना सब जाहिर कऽ दियनि, तऽ ताहि दुआरे से हँ तऽ सबगोटा एक एक शेयर कऽ दियौ, हमरा सबके एहिना स्नेह आशीर्वाद अपन दैत रहियौ। अहाँ सब 1 घंटा भऽ गेल अपना सबके, 1 घंटा भऽ गेल। 1 घंटा बात करैत करैत कखन 1 घंटा पूरा देथिन पते नहि चलतै। कहबिये छै अपना सबके जखन 2टा महिला बैसै छथिन तऽ बात के कोनो पता नहि चलै छै। तऽ बस 5 मिनट लेट आयल छलहुँ, 1 घंटा होइए वाला अछि, तऽ हमसब आब लाइव के बस आब हमसब विराम लेब, फेर जखन मौका लगतै तऽ फेर हमसब अहाँ सबक समक्ष आयब। बस इएह हमरा सबके कहैके रहै जे हमसब आयल छलहुँ जे हम एक दू एक बस मधुबनी जिलासँ हम झंझारपुरमे रहै छी, ई मधुबनीमे रहै छथि, दुनू गोटा आस पड़ोस के छी आ बहुत नीक हमरा सम्बन्ध अछि। आ जखन से जे हेतै फेर मौका लगतै कखनो हमरा अहाँ हिनको पेज पर देख सकै छी, तऽ ओहि लए नहि कोनो बात छै। आओर कते गोटा कहैत रहै छथिन, हँ तऽ देख सकै छी। आओर कते गोटा कहैत रहै छथिन तऽ किछु समय के हमरा सब एखनो परिवार मे छियै, तऽ एहन जगह पर हमहूँ छी जे सासुर नैहर परिवार हर चीज के लऽ कऽ जाइ छी तऽ कनि इशू भऽ जाइया समय के लऽ कऽ, तकर बावजूदो फेर हम ओहिमे समय निकालै छी आओर निकालबै। तऽ जिनकर हमरा सभक सपोर्ट के जरूरत हुए, जिनका मे जे टैलेंट यऽ, आगू आउ, हमरा सबके मैसेज कऽ सकै छी। आओर किछु गोटा कहलथि मिलैके, तऽ ओहो ओहो समय एतै, किछु दिन अहाँ सब वेट करू, एक जगह हमसब एबै, अहाँ सबके बजेबै, तऽ ओहो मेल मिलाप हेतै। किछु गोटाके सेहो रहै जे हम अहाँ सबसँ मिलऽ चाहै छी, तऽ बहुत खुशीके बात, तऽ ओहो समय एतै जे हमसब एक जगह जमा हैब आओर अहाँ सबके बजायब। तऽ जते गोटा जुड़ल छी या बादोमे देखब, सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। तऽ आइ केहन लागल से जरूर कमेंट में करब। बात सही लागल, जे भी जे जे मुद्दा पर बात केलिए, बात सही लागल या कोनो भी बात से अगर सहमत नहि छी तऽ सेहो लिख देब। लोक हर विचार पर, हर बात पर सोचै छै लोक। हँ, ककरो ककरो की होइ छै ने, फ्लो फ्लो में लोक कनि बेसियो बाजि दै छै, बाद मे सोचै छै जे ई की बाजि देलियै। तऽ ओ चीज लोक, ओ चीज अहाँ सब कमेंट में करेक्शन कऽ दियौ अगर किछु लागल जे हँ गलत गलत छै, तऽ फेर बाद मे ई सब चीज पर। हँ, सही बात छै, सही बात छै, सही बात छै जे लोक आवेश मे आबि कऽ कखनो से बजा जाइ छै कि जहाँ ई नहि देखियौ एक दोसर बिना। हँ, नहि बाजै छी, हमरा सबके जे मन मे से बजलहुँ से होइ छै। देखियौ जे हमरा सबके कोनो किछु सोचल समझल नहि छलै, किछु नहि छलै, नहि छलै किछु। तऽ बात हमसब ओहिना एलियै आओर अपन से अपन बात रखलथि। श्वेता बहुत नीकसँ अपन बात रखलथि आओर हमरा सब कोन मोटिवसँ हमसब लाइव आयल छलहुँ से अहाँ सब बुझलियै। आओर अहिना अपन स्नेह आशीर्वाद अहाँ सब दैत रही। जतेक गोटा जुड़ल छी या बादोमे जतेक गोटा देखब, सबके बहुत बहुत एडवांस मे आभार से हमसब व्यक्त करै छी। तऽ आब आइ एहिठाम खतम करै छी, फेर आगू दिन फेर मिलै छी। फेर हमसब मिलै छी। और बस जय सियाराम। रिक्वेस्ट हमर और रहत, एकटा रिक्वेस्ट हम बस और कॉलेज, अगर जे भी लोग देखै छी, 10 लोग देखै छी तऽ 10 लोग के, कियाकि बदलाव एकोटा से शुरू होइ छै। तऽ अगर देखै छियै ने जे अपन आस पास या अपन घर पड़ोस के महिला के कोनो टैलेंट देखै छियै, तऽ प्लीज हुनकर कदर करियौ, हुनकर साथ दियौ। अहाँके साथ के अपन घर के महिला के सबसे ज्यादा जरूरत छै। और एकटा बात बता दी, रील बनबऽ वाला लोग खराब नहि होइ छै, वीडियो बनबऽ वाला लोग खराब नहि होइ छै। लोग अपन टैलेंट देखबै छै। सब सब नचिते नहि ने छै या सब। अगर अहाँके खाना बनबऽ बढ़िआँ अबैया तऽ अहाँ ओहि चीज मे आगाँ बढ़ि सकै छी। अहाँके सिलाई कटाई अबैया, अहाँके पेंटिंग अबैया, अहाँके जे भी चीज मे अहाँ निपुण छी, कोनो एकटा चीज मे गुण हैत ने अहाँमे, ओहि चीज के लऽ कऽ आगाँ बढ़ू और फेर देखियौ अहाँ कामयाब हैब। और प्लीज अपन घर के लोक सबके साथ दियौ, कियाकि हमसब बुझै छियै जे बिना सपोर्ट के कतेक मुश्किल होइ छै चीज डील केनाइ। बस हमर हमेशा से हमर एकटा इएह टा सबसँ उम्मीद है जे हमरा वजह से अगर दू गोटा तीन गोटा के अगर भेटल ई फ्रीडम, तऽ हम सब बस धन्य भऽ जायब। सही हमरा हैत जे चलू, हमर काज पूरा भेल। बिल्कुल बिल्कुल, बहुत नीक बात अहाँ रखलहुँ। बिल्कुल, जिनका मे जे जे टैलेंट यऽ, हँ, जिन जरूरी नहि छै अगर हमही लिखै छी आ केओ औरे लिखथिन। हम की कहै छी जे अगर एके टैलेंट के बहुत गोटा छी तऽ हैंड राइटिंग ककरो मिलै छै, हम किछु आओर लिखबै, अहाँ किछु, हँ। और हम ओ भइए नहि सकै। सोचै छी अपन मोन मे बहुत बात रखै, ओकरा चाही बस केओ सुनऽ वाला छै ने। ओकरा एकटा महिला के मन मे बहुत बात एहन रहै छै जो अहाँ से शायद नहि कहैया कि अहाँ सुनऽ के मूड मे नहि रहै छियै, जे हुनकर हस्बैंड जे रहै सही छै। बात। बहुत सारा हस्बैंड के आदत होइ छै जे अपन ऑफिस गेला, ऑफिस से घर एला तऽ अपन मोबाइले पर लागल रहला, खेला पीला, सुति रहला, हुनका फुर्सते नहि छनि सही अपन बात कनिया से गप करऽ के। ई चीज नहि हेबाक चाही। अहाँ बात करियौ, हुनका से पुछियौ जे अहाँके दिन केहन गेल। अहाँके दिन हैप्पी की से बात सही छै, अहाँ ऑफिस मे भरि दिन काज केलहुँ, अहाँ कमा कऽ पाइ दै छियै, लेकिन अहाँके मकान के घर अहाँके कनिये बनबैया। अहाँके मकान के घर पहिले अहाँके माँ बनेने छथि, फेर ओहि चीज के कनिया सम्हारि रहल है, तऽ हुनकर सबके प्रायोरिटी हेबाक चाही। हम ई सब चीज आब आब हमसब ई सब चीज बुझै छियै, कियाकि आब हमसब खुद भी पत्नी छी, माँ छी, पुतोहु छी, सबटा रोल मे हमसब आबि रहल छी रियल लाइफ सही मे। बात छै। अपन घर के महिला सबके सम्मान करियौ, रिस्पेक्ट दियौ और कनि टाइम हुनको संगे स्पेंड करियौ। बुझय के कोशिश करियौ जे की चाहै छथिन, हुनकर की ड्रीम छनि, ओ की करय अहाँ। एकटा चीज आओर हम कहि दियै जे पुरुष, अहाँ अपन कोनो भी सपना अपन पत्नी के सामने राखि कऽ कहि देखियौ जे अहाँ अपन पत्नी के कहि कऽ देखियौ, झूठो फूटो बस लए कहि कऽ देखियौ जे पता है, हमर ई शौक छलै जे हम ई करितहुँ। आ अहाँ देखबै जे अहाँके ओ सपना पूरा करै लए अहाँके पत्नी जी जान लगा देत। लेकिन अहाँ सब पूछै तक नहि छी अपना पत्नी से जे अहाँके की इच्छा है, अहाँ की करऽ चाहै छी। तऽ ई सब चीज नहि हेबाक, ई सब चीज हेबाक चाही। आ हमरा तऽ बुझाइया अपन परिवार के अगर सपोर्ट रहे, तहन तऽ ओ आदमी कतौ से कतौ पहुँच सकैया। बिल्कुल बिल्कुल बहुत नीक, बहुत नीक। ई बहुत नमहर समस्या अछि श्वेता, अपना समाज मे। ई अगर खोलि के बात कयल जाय तऽ हँ, धीरे धीरे कमी तऽ भेल हन, लेकिन अगर एहि चीज पर प्रकाश डालब ने, तऽ बहुत रास बात सामने आबि जायत कि लगभग हमरा लागैए जे 50%, 50% महिलाके सपना धूमिल भऽ गेलनि हुनकर। मतलब एक जन्म बुझियौ ने कि कोनो ख्वाहिश नहि, कोनो सपना नहि, नहि। हँ, कियाकि हुनका से केओ पूछऽ वाला नहि होइ छै ने जे अहाँ की करऽ चाहै छी। नहि। पूछऽ वाला हेथिन तहन ने अपन मोन के पूछऽ बात वाला नहि। बतेथिन। मात्र रोबोट बनि कऽ सभक फरमाइश अहाँ पुराबैत रहियौ। अहाँ कनिया ने जैन, अहाँ कनिया ने एलियै, अहाँ रोबोट एलियै। बस सभक फरमाइश भऽ जेबाक चाही, पुरैत रहबाक चाही। अगर दे कियाकि देखियौ, अखन अंतिम मे एकटा रिलेशन अगर एखन एखन टूटि रहल हन हालमे, एहू पर एगो बहुत बड़का चर्चा होइया कि जे रिलेशन टूटि रहल हन, तऽ अखन देखार मे टूटि रहल हन। हँ, देखियौ। कोनो दिक्कत नहि। हँ, कोनो बात नहि छै। हँ, तऽ रिलेशन जे टूटि रहल हन, तऽ एहि पर मे एक लाइन भऽ जाय। चलू, कहले गेल छै, महिला सब कहै छथिन जाइ छी, जाइ छी, तऽ फेर 1 घंटा बिता दै छथिन। चलू, तऽ रिलेशन, हँ, रिलेशन जे टूटि रहलै हँ, तऽ ओ सब तऽ देख रहले हन कि हमरा मम्मी संगे ई भेलै, हमरा चाची संगे ई भेलै। बच्चा सब देखियौ, ककरो एहिमे गलती नहि छै। जीवन बितेनाइ कोनो आसान बात नहि छै। अगर कोनो लड़का के ओ नहि, लड़की नहि पसन्द छै, हुनका केओ आओर छनि या हुनका मन मुताबिक नहि छनि या कोनो लड़की के नहि छनि, तऽ एहि पर रिलेशन टूटि रहलैया। एकरा बहुत नजरिया से देखल जा सकै छै। लेकिन हमरो अहाँके पछिलो मने रिलेशन मतलब समाज के आगाँ मे जुड़ल छै, अंदरूनी टूटले छै, कियाकि लोक अपन बलिदान दऽ देने छै बहुत रास। हँ, अन्दर से रिलेशन टूटले छै। जे भी महिला ओहिसँ रिलेट करैत हेतै, 50% ओ रिलेशन अन्दर मे टूटले छै। बस देखा रहल छै जे फल्ला फल्ला के सम्बन्ध कायम छै। देखा रह अखन की भऽ रहलैए, तऽ नहि मोन मानलक तऽ ऑप्शन छै, सब अपन हटि गेल, ओहो हटि गेल। हमसभ एहि चीजके बहुत विरोध नहि करै छियै, एहि दुआरे कि जे एकटा ई चीज कहै छियनि कि शादी बियाह कोनो खेल नहि छियै। 6 महीना, साल भरि, 2 साल पहिले जाँच परखि कऽ करू। किनको संगे खेल नहि छियै। आ बेटी 2 साल कुमारि रहत, कोनो बात नहि छै, या बेटा 2 साल कुमार रहत, कोनो बात नहि छै, लेकिन जाँच परखि कऽ करू। लेकिन तोड़नाइ तऽ बहुत दुखदायी होइ छै दुनूके लेल बहुत। एहिसँ कोनो कष्ट छैहे नहि, लेकिन ओ मजबूर भऽ जाइ छथिन जे जिन्दगियो तऽ एकेटा छै। जखन जखन सपना धूमिल होइत देखबै ने एकटा महिलाके, एकटा पुरुषके, ओहिमे पुरुषो शामिल छथि, जिनका मन मुताबिक पत्नी नहि भेलनि। हँ, पुरुषो शामिल, पुरुषो शामिल छै। तहन पुरुषके मात्रा 20%, तऽ महिलाके मात्रा 50% आ 30% रिलेशन हमरा लागैया जे ओ तालमेल चलि रहल अछि। तऽ ई चीज सब पर ध्यान दै के छै जे अगर शादी विवाह करै छी केओ भी, ई सब जे नवका फैशन सब जे आबि गेलै, ओहि सबके हमसब खिलाफ छी। किदन किदन रिलेशन सबमे जे रहि जाइ छथि, तऽ हमसब ओहि चीज आब, हँ, लिविंग इन सब जब मे रहै छै, तऽ ओहि सब चीजके हमसब खिलाफ छी, जे कारण शादी विवाह कोनो खेल नहि छियै। अहाँ सब पसन्द करै छी, कोनो बात नहि, लेकिन साल 2 साल जाँच करैके अपन करू। तऽ इएह बात छै। अखन हम अहाँ देखै छी फल्लाँके टूटि गेलनि आ अन्दरमे बहुतके टूटले छनि, तऽ आखिर कयल की जेतै? हँ, कयल की जेतै? ओ बाजलासँ कोनो निदान नहि छै। एकटा बात आओर, केओ जे कतहु नहि बाजै छथिन कोनो बात, तऽ सही ने ई बात छै जे बाजलासँ तऽ कोनो निदान छै नहि। आ पेट मे रखै वला 100 मे 10 आदमी अखनो छथिन। ई बात एकदम सत्य छै जे अहाँ 100 आदमी मे चुनबै तऽ 10 आदमी एहन नहि छथिन कि नहि छथिन, अहाँके बात समझतै तऽ अहाँके बात रखतै। 90 गोटा नहिए रखतै, तऽ ओ 90 वला बेसी नुकसान हेतै। तऽ लोक चाहै छथिन जे बजलासँ तऽ कोनो ओकर निदान नहि ने छै। जिनकामे हमरेमे जे गलती हम लिखलियै ने जे भेल बियाह हमर मिता बड़का फाँसमे फँसल छी, अपन हारल मोनक मारल तोरे टा लग बजै छी, एम्हर माय के खिस्सा सुनू, एम्हर कनिया के सुनू रामायण, आ जकरे उचित बात कहि दियौ, महाभारत ओ देते छै। ई बात एकदम सही छै। जे जकरे उचित कहि देथिन। पिसाई छथिन, लेकिन फिर भी अगर डील करऽ चाहथिन तऽ बहुत चीज डील भऽ जेतै, कियाकि बात केला सँ बहुत चीज सॉल्व होइ छै। लेकिन अगर अहाँ बात नहि करबै तखन कोनो ऑप्शन नहि। हँ हँ, तऽ बात केलासँ हर चीज के निदान छै, ताहि दुआरे बात करियौ, बात हर समस्या के समाधान। कोशिश करियौ। आइ काल्हि की होइ छै दीदी, देखियौ, कनिक अपन पत्नी के समझबाक भी चाही। जेनाकि बता रहल छी, लड़की सब तऽ लोक सबटा उम्मीद कऽ लै छै जे एकटा असगरे भऽ कऽ पूरा खानदान के देखरेख कऽ लै, हँ, सास के, ससुर के, ननद के, ननदोस के, जे जे भी नया गेस्ट आयल, पुरान गेस्ट आयल, जे भी आयल, सबटा कऽ ले आ सबटा निभाबै, तऽ नाक कान बचबै छै कि नहि? लेकिन वएह जिम्मेदारी अहाँ पर किया नहि अपन ससुराल प्रति? आब के लड़ पहिलका लड़की नहि सोचै छलै, आब के लड़की ई सोचै छै जे भाई जखन हम हुनकर माँ बाप लए एते कऽ रहल छी तऽ ओ हमर माँ बाप लए की कऽ रहल छथि? हम अपन माँ बाप के किछु करय लए कहियो नहि रहल छी, लेकिन अहाँ महीना मे एक दिन फोन कऽ कऽ बात तऽ कऽ सकै छियै। ओहो अगर हमर साउस, अगर लड़की के सास ससुर लड़की के माय बाप, तऽ लड़को के सास ससुर तऽ लड़का के माय बाप। बिल्कुल बिल्कुल। आब के लड़की सब एना सोचै छै, दिक्कत की छै, बुझलियै? तऽ सबसँ बड़का बात ई एतय समस्या भऽ जाइ छै जे पहिलका लड़की सब, देखियौ की होइ छै, हमर दाई सब कहै छलै जे हमर सबके बियाह 9 साल मे, 10 साल मे, 13 साल मे भऽ जाइ छलै, तऽ ओते कम एज मे की सोचल शक्ति रहलै? तऽ की होइ छलै ने, पहिले हमरा जे हमर ऑब्जर्वेशन जे, तऽ पहिलका लड़की सब जे कहै छै ने जे हमरा सबके समय मे लोक एते बर्दाश्त करै छलैया, तऽ जेना पहिलका लोक सब छलैया, 12 13 साल मे लोक के बियाह भऽ गेल, पूरा उमर तऽ ससुराले मे बीतै छलैया, सबटा चीज ससुराले मे सीखै छलैया, तऽ ओकरा क्षमता उम्मीद रहिते नहि छलै, छलै कि नहि? पहिलका लोक सबके की छलै जे अपन पत्नी, अपना पत्नी लगमे, घर के लोक सब लगमे अपन पत्नी लगमे नहि जाइ छलखिन, एक घरो मे नहि जाइ छलखिन। आब से नहि छै, जमाना बदललै, तहन एक्सेप्ट केलियै ने। जहन ई चीज एक्सेप्ट केलियै तऽ ई किया नहि एक्सेप्ट करै छियै जे ओ परिवार अपन तऽ इहो परिवार अपन छै, कि नहि? बिल्कुल एकटा बहुत बिल्कुल सही बात। एकटा जे आ एकटा जे सबसँ बहुत खराब, हमरा जे सबसँ वाहियात मुद्दा लगैया, ओहि पर हम तऽ खैर अलग से एकटा वीडियो बनेबै, लेकिन हम अखन बता दी जे ई चीज बहुत सुनै छियै जे लड़की के घर परिवार लड़की के माँ तोड़ै छै। हँ, बहुत करै छी, किया नहि करै छी से बतबै छी। अच्छा, एकटा बात बताउ, अगर कोनो लड़की सने ससुराल, अगर हम फोन कऽ कऽ हरदम नीके बात कहबै अपन मम्मी के जे अरे आइ हम बड़ नीक से छी, हमरा ई कहलक, ओ पागल थोड़े छै जे हमरा सिखेतै जे तू एना, तू एना एना कर, लोक तोरा नीक कर, खराब कर? नहि नहि। अगर कोनो लड़की के दुख होइ छै, ककरा कर, हमरा एकटा बात बताउ, ओ ककरा कहतै? ससुराल मे तऽ ओकर अपन केओ भेलै नहि, तें ने ओकरा दुख भेलै, तऽ ओ ककरा कहतै नैहर मे? बाकी चचा पित्ती ई सब तऽ कहि नहि सकैया। लोक बाप से ज्यादा बात नहि, अपना सबके समाज मे पप्पा से लोक बेसी बात नहि करै छै, बेटी सब अखनो भी छै ने। वीडियो बना के अलग बात छै, लेकिन अखनो भी पप्पा से हमसब बेसी बात नहि करै छियै शादीशुदा रिलेटेड। सही बात, सही बात होइ छै। अगर केओ लड़की फोन कऽ के अपन माँ के कहतै जे हमरा तोहर जमाय मारलक या कि पिटलक या किछु टॉर्चर केलक, तऽ ओकर माय की कहतै? जे तू तैयो रह, ओ मरि जो, लेकिन ओहि घर मे रह? एना नहि होइ छै। लोक इएह नहि, बिल्कुल नहि करतै, कियाकि जखन अहाँ पति पत्नी मे झगड़ा होइया तऽ अहूँ के माँ तऽ इंटरफेयर करै छथिन। मतलब एकटा सोच बता रहल छी हम, लड़को के माँ तऽ इंटरफेयर करै छथिन, लड़की के परिवार लड़की के माँ केना तोड़ि देलखिन? अगर अहाँ नीक हुनका संगे नीक बिहेव करबै तऽ परिवार टूटे वाला बाते नहि हेतै। जे अहाँ ओहन किछु केलियै तैं परिवार टूटलै, तऽ सबटा ब्लेम एकटा औदा पर लगा देनाइ जे लड़की के माँ के वजह से घर, ओकर माय एहन छलैया, ओकर माय अगर एहन रहितै तऽ ओ बियाह नहि करैत, अपन बेटी के राखि लैते अपने लग, से होइ छै ने। तऽ खैर, ओना सोच के बदला से केओ बदलि थोड़े जेतै, लेकिन अपन अपन विचार तऽ लोक राखि सकैया। तऽ हमर ई विचार नहि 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 नहि। आ हमरो एहि चीज पर बहुत मतलब दिल के बात अहाँ बजलहुँ, ई चीज पर हमरो अछि नजर। आओर दोसर बात एगो पर आओर ई नजर अछि हमरा अहाँके, ई तऽ माँ वाला भेबे कयल। देखियौ, जे बेटा होइ चाहे बेटी, आब तऽ कोनो भेदभाव नहि रहलै। जै पहिले भेदभाव छलै तैं ई बात छलै, लेकिन आब तऽ बेटिये ने वंशके, कते कते घरके तऽ बेटिये छथिन, जे छथिन से छथिन। आब तऽ ओते लोकके शक्ति नहि छै कि जे 4टा 5टा 6टा भरोसे, बेटा भरोसे लोक बैसल रहतै। तऽ आब तऽ लोक ओतेक शक्ति नहि छै, तऽ कते घरके तऽ अपन बेटिये अपन रहै छै कि जे हँ बेटा रहै बेटी रहै, तऽ माँ से ओ बिछुड़ि जेतै, बाप से नहि बात करतै, माँ से नहि करतै, भाय से नहि करतै? ई चीज कतहु भेलैया जे लगभग आधा उमर लोग अपन बिता देने रहै छै? आओर दोसर बात, एगो चीज आओर देखैत हेबै श्वेता, जे जखन कोनो बच्चा बहुत बड़का पद पर जाइ छथिन, अधिकारी बनै छथिन, नीक चीज कोनो भी क्षेत्रमे नीक करै छथिन, तऽ हुनकर पापाके बड्ड जय जयकार होइ छै जे फल्लाँ चिल्लाँ पसीना बहा कऽ अपना बेटाके बना लेलकै। आ माय के तऽ आब अखबार सबमे आब हाल मे अखबार सबमे कानून भेल हन जे मम्मी के नाम चाही, मतलब 2-4 साल के बात कऽ रहल छी। माँ गेलथि तेल लै लए, माँ के कोनो नहि छै, फल्लाँ चिल्लाँ फल्लाँ चिल्लाँ बेटा के, बाप रे बाप एतेक पसीना बहा के बेटा के बना लेलकै, माँ गेलथि तेल लै लए। आ यदि किनको बेटा या बेटी बिगड़ि गेलनि तऽ 100 खापर ओ माँ पर फोड़ल गेलनि जे अहीं बर्बाद। एहि चीज पर हमरा नजर यऽ, अहूँ बनायब आ हमरा एहि पर नजर यऽ जे तखन हुनका 100 बाढ़नि आ खापर माँ पर जे माये बास देलकै, माये नाश केलकै। एकर नाश करे के पाछा माय, ओहि काल मे बाप के कोनो हाथ नहि, बाप ओतऽ कतौ नहि आबै छै। बर्बाद करे मे माय के हाथ आ बनबै मे बाप के हाथ। तऽ ई चीज सब कतऽ से सही छै? ई चीज सब कतऽ से सही छै? तहिना आइ नैहर के लोक से नहि बात करतै, नहि बर्दाश्त करै छै। इएह वजह छै घर टूटऽ के असल वजह। आइ काल्हि घर टूटऽ के इएह छै जे आब के लड़की ई सब चीज सुननाइ नहि पसन्द करै छै। आब एकटा जमाना छलैया जहन लोक सुनि लेलकै जे तोहर बाप किछु नहि देलक, तोहर माय किछु नहि सिखेलकौ। आब के लड़की सब नहि बर्दाश्त करै छै। अगर एहन भाषा कहि देतै के तोहर माय किछु नहि सिखेलकौ तऽ लड़ि लेतै। सही बात, सही बात। ताहिके पाछाँ की छलै श्वेता? ओहिके पाछाँ की छलै जे हमरा जे लागैया जे शिक्षा और अशिक्षा के अंतर से तऽ दहेज के उत्पत्ति भेलै कि जे पहिले देखियौ, पहिले तऽ कते बात करब, अंग्रेज आबि कऽ अपना सबके शिक्षा पर धावा केलकै। 11वीं 12वीं शताब्दी मे अपना सब कदम से कदम मिला के चलै छलहुँ, महिला पुरुष कोनो नहि छल। अंग्रेज आबि कऽ सबसे पहिले शिक्षा पर वार केलकै, महिला रह पुरुष रह, जे शिक्षित नहि रहतै तऽ नहि बढ़तै, सबटा लूटि के लऽ गेलै। ओकर बाद गरीबी से लोक उठऽ के लेल पहिले लोक बेटा के पढ़ेलकै जे कमा के तऽ कम से कम अनतै तऽ महिला घर सम्हारतै। अर्निंग कम रहै, इनकम कम रहै, तऽ पुरुष के पढ़ायल गेलै धीरे धीरे। तऽ जखन देखैत हेबै अहाँ सबके दादी नानी के, कतेक आस पड़ोस के, जे ओ सब एना गिनती बुझै छलखिन जे 5 5 10 आ 5 5 पैर के दुनू आंगुर, हाथ के दुनू आंगुर 20 आ 5 20 100। हुनका सबके जिंदगी ओतै सिमटि के रहि गेलै। चूल्हा चौका किया हमरा अहाँके कहल जाइए जे हाउस वाइफ छै तऽ चूल्हा चौका छै, तऽ ओ सब ओहिमे सिमटल रहलथि। 5 20 100 आ 15 7 8 15 होइ छै, हुनका की पता? 7 8 15 होइ छै हुनका कोनो पता नहि। हुनका ई पता जे 5 20 100, अपन जे चीज करे के रहलन तऽ पूरी ला अपन काज केलथि, भानस भात बड़ी अदौरी अरिपन पुरहर जे छै एहिमे जीवन। आब ओकर बाद शिक्षा एलै, शिक्षा नहि बहुत किछु कऽ पेलै। हमसब आइए बी ए कऽ के एलहुँ सासुर, किछु नहि कयल भेल, किछु नहि कयल भेल। लेकिन कयल की भेल तऽ जतऽ ओ 15 कहै छलै हन, 7 8 15 होइ छै, होइ छै, ओ कहथिन जे 13 होइ छै, तऽ बाजि देलहुँ ने 7 8 तऽ 15 होइ छै। मतलब उचित एगो एग्जाम्पल देलहुँ हन। ई चीज एना होइ छै भेलै तऽ नहि, ई चीज तऽ एना होइ छै। तऽ लोक केना कहै छै कि लोक जवाब देबऽ लगलै, लोकके जानकारी बढ़लै तऽ लोक जवाब देबऽ लगलै। भले ही हम खाना बनबै छी तऽ हम तऽ दुनिया देखै छियै, ई चीजके अन्तर भेलै। आइ लड़की सब कहै छै हम तोरा अहाँ माय बापके आदर करब तऽ हमरो तऽ माय बाप यऽ, बात सही छै। आ ओ जखन ओकरा 5 20 तऽ आगाँ दुनिये नहि देखल छलै तऽ कॉन्फिडेंस लेवल कतऽ से हेतै जे अहाँ बजबै कि अहाँ किछु कऽ सकै छी? तऽ जानकारी और शिक्षा। आब शिक्षा, आब तऽ शिक्षा एतेक स्ट्रांग भऽ गेलै जे कोन लड़का, आब तऽ एखन देख रहल छी जे लड़की आगाँ बढ़ि रहल छथि, लेकिन फिर भी लड़को सब छै तऽ ओहिमे हँ। तऽ आब तऽ ओ सब कोनो भेदभाव रहलै नहि कि जे कोनो पुरुष छथि हुनका जानकारी छनि आ अपना सबके कोनो जानकारी नहि यऽ। कहै छथिन 5 गो महिला बैसतै तऽ भाते दालि के बात करतै, लेकिन देखैत हेबै अपना सब आइयो कते काल बात केलहुँ, कते काल घंटा घंटा बात करै छी, एक दिन नहि पूछै छी की सब्जी बनेलहुँ। तऽ इहे सब तरहक बात छै, तऽ एहि सब तरहक बात छै। लोकके धीरे धीरे जानकारी बढ़लै तऽ भगवती तऽ इएह बात छै जे नीक के सपोर्ट करू, खराब के विरोध करू और फास्ट फूड से कनि दूर रहू, घरक नेचुरल खाना अपन खाउ, मिथिला मैथिली के आगू बढ़ाउ और स्वस्थ रहू, मस्त रहू। आ हमरा सबके एतेक रास फॉलोअर्स अहाँ सब बढ़ा दिअ जे हमरा सबके एनर्जी लेवल 10 गुना 50 गुना बढ़ि जाय। हँ, अहूँके किछु नेटवर्क प्रॉब्लम भऽ जाइ छै तऽ बस हमसब मने लेलहुँ तऽ इएह लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, हमसब इएह मङ्गै लए एलहुँ हन। तऽ तखन आब अपना सब आइ विदा लै छी। बहुत बहुत सब गोटा के आभार, धन्यवाद। दुनू गोटा के तरफ से समस्त मिथिलावासी के धन्यवाद दै छी। आब हमसब आइ अहाँ सबसँ विदा लै छी। फेर जखने मौका लगतै तखने मिलब। जय सियाराम, जय मिथिला धाम। जय मिथिला, जय की करी?